राम लखन अवतारायण श्री हरि नारायण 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 श्री हरि नारायण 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 श्री हरि नारायण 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 श्री हरि। बक्सर जाए ताड़का मारे स्वामी, बक्सर जाए तारिका मारे स्वामी, मुनियन के मखधारायण श्री हरि, मुनियन के मखधारायण श्री हरि नारायण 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 श्री हरि नारायण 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 श्री हरि नारायण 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 श्री हरि नारायण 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 श्री। बोलिए नारायण भगवान की जय। जग जननी जय जय माँ जग जननी जय जय। जग जननी जय जय। तू ही सचेत आनंद सुग्र ब्रह्म रूपा, मैया सुग्र ब्रह्म रूपा। हर नावद सेवा हर सुर सुर भूपा। आ जग जननी जय जय, जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय। सुखमय आनंद भामिनी जय जय, माँ जग जननी जय जय। अभिकारी अघहारी अकल कलाधारी, अभिकारी अघहारी अकल कलाधारी। करता विधि हरता हरि, करता विधि भरता हरि, हर संहारकारी। ओम जग जननी जय जय, जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय। जग माता नंदन गोपा भव भामिनी जय जय। ओम जग जननी जय जय। राम कृष्ण तो सीता ब्रज रानी राधा, या जग रानी राधा। राम कृष्ण तो सीता ब्रज रानी राधा, मैया ब्रज रानी राधा। तोहि बाता कल्प द्रुम, तोहि बाता कल्प द्रुम, हारिण सब बाधा। आ जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय। भवहारिणि भयतारिणि, भयहारिणि भवतारिणि, भवभामिनि जय जय। माँ जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय, माँ जग जननी जय जय। बोले दुर्गा महारानी की, श्री देवी भागवत महापुराण की जय। जय सीताराम, बोल सच्चे दरबार की। और अब आप सभी अपने अपने स्थान पर विराजमान हो जाएं और फिर पूज्य महाराज जी के द्वारा भगवान की और भगवती की अमृतमयी कथा का श्रवण लाभ आप सबों को प्राप्त हो पाएगा। जय श्री राम, जय राधे श्याम। राधे राधे, जय श्री राधे, राधे राधे। की राधे राधे भऽ जाय। वृंदावन बिहारी लाल की जय। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुमीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नर्वीचरी चिरात करुणावितरण खलु हरिहरसुन्दरदुर्गदं सन्दीपित सदा हृदय कंद्रेव सचिनंदन वंदे श्रीकृष्ण चैतन्य नित्यानंदो सहोदितो गौरदयी पुष्पंतो चित्रो संदूतो निधौ दिव्य वृंदावनमादा श्रीमद रत्नागार सिंहासन श्रीमद राधा श्री गोविंदे गोप्रेष्ठाल मानव। वंदेहं श्री गुरु श्रुतपदकमलं श्री गुरुं वैष्णवाश्च श्रीरूपं सग्रजातं सहगण रघुनाथावन्तं संजीवन साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखावृन्दां च गुरुवे गौरचन्द्राय राधिकायै तदादले कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासायंबरीश सुखसौनक भीष्मदालभ्याम रुक्मांगदा अर्जुन वशिष्ठ विभीषणाद नेतानहं परम भागवत नमामि। श्यामं हिरण परधिं वनमाल्य वरहाधातो प्रबाल नटवेश मनुव्रतांसे विन्यास्तहस्तमितरेण गुणानमब्जं करुणोत्पलाल कपोल मुखाब्जहासम्। हे देव हे दयते हे भुवनैक बंधो हे कृष्ण हे चपल हे करुणैक सिंधो हे नाथ हे रमन हे नयनाभिराम कदानुभवितास पदं। श्यामं हिरण परधिंग वनमाल वरहाधातो प्रबाल नटवेश मनुव्रतांसे विन्यास्तहस्तमितरेण गुणाम जगं करुणोत्पलाल कपोल मुखाब्जहासम्। हे देव हे दयते हे भुवनैक बंधो हे कृष्ण हे चपल हे करुणैक सिंधो हे नाथ हे रमन हे नयनाभिराम कदानुभवितास पदं दृशोन। सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणत्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्र विनाशाय श्री कृष्णाय वयं नमः। मनमोहन अखिया तेरी नौका के आकार, जो जन इनमें फंस गया हो गई पल्ली बार। नाम संकीर्तनं जस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनं तं नमामि हरिं परम। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 भगवान की, सकलाचार चरण की, अनंत कोटि वैष्णव की, राम रस रसिया हनुमंत लाल की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्रोता समाज की, नगर बस्ती की, स्थान पुरुष की, तुलसी महारानी की, भक्ति महारानी की, सब संतन की, सब भक्तन की, गंगा महारानी की जय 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 श्री राधे महाराज नमः पार्वती पतये। जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। निताई गौर हरि बोल। संत भगवान की जय। सकल साध की दंडवत। राधे श्याम। भगवानक कृपा कराल कलिकाल ताहिमे हमरा लोकनि चैत नवरात्रा मे सत्संगी महायज्ञ के अंतर्गत देवी भागवत कथा श्रवण कर नवरात्र चलि रहल है। एकर कतबो वर्णन कयल जाय तऽ कमे पड़तै। ताहिमे जतेक गोटे सक्रिय मे सहयोगी छियै यज्ञमे वा देवी भागवतमे, ताहिमे से सबसँ बेसी अवस्था हमरे नहि, हमहूँ सहयोगी छी, मध्यमे सेवेमे एलियै ने। पहिले दिन कर हम व्यास नहि हम दास किया एलियै? प्रेम के वशीभूत भऽ कऽ हमरो सेवाके अवसर देल गेलै। तेँ जे कोनो कमी कतहु बुझाय तकरा नहि धरबै। राधे राधे। आ ई कृपा भगवानक अनुभव करू भगवती के जे यज्ञ चलि रहल है, नवराति चलि रहल है, सब दिन ठीके छै, सब दिन ठीके छै। जखन कथा सत्संग नाम सेवा कथा रसमोहो नित्रांग प्रवतम ई चलते ओ मुहूर्ते धन्य भऽ जेतै। ओ अवसर हमरा सबके सहज में उपलब्ध है, बहुत खुशी के बात। तऽ गीता में भगवान कृष्ण कहल मम माया दुरत्यया, हमर माया जे छै दुरत्यय छै। माया के तीन टा भेद छै, महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली, तीन भेद। तऽ महाकाली रूप से शंकर जी संहार करै छथिन, सरस्वती के रूप से ब्रह्मा जी सृजन करै छथिन, महालक्ष्मी के माध्यम बना कऽ विष्णु जी पालन करै छथिन। तीनू गोटे में विवाद जकाँ भऽ गेल, महालक्ष्मी, महासरस्वती और महाकाली विवाद जकाँ। तऽ भगवान नारायण तीनू के बुझेबा के प्रयास केलखिन। लक्ष्मी से कहलखिन अहाँ राजा धर्मध्वज के ओहिठमा वृक्ष बनब। ध्यान दे, लक्ष्मी से नारायण कहि रहल, तीनू में झंझट भऽ गेल। महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, माया के तीन रूप छथिन ई सब। आ गीता में कहि देलखिन भगवान कृष्ण मम माया दुरत्यया। कहलखिन अहाँके नाम जहन धर्मध्वज के ओहिठमा वृक्ष के रूप में जायब, अहाँके नाम तुलसी हैत। शंखचूर असुर, असुर जे हमरे अंश से उत्पन्न है, शंखचूर नाम के असुर हमरा अंश से उत्पन्न है, ओ ओकरा से अहाँके विवाह है, फेर अहाँ हमरा प्राप्त कऽ लेब। गंगा से कहलखिन अहाँ पतित पावनी गंगा बनि कऽ भागीरथ के प्रयास से भारत भ माने भक्ति, भा माने ज्ञान, रथ, ज्ञान भक्ति में जे रथ से भेलै भारत। तऽ भारत में भूतल पर जाकर भागीरथी नाम से अहाँके व्याख्यात है। समुद्र फेर गंगा से कहलखिन जे समुद्र हमर अंश छियै, हुनकर पत्नी अहाँ बनि जायब। सरस्वती से कहलखिन अहाँ गंगा के श्राप स्वीकार कऽ कऽ एक अंश से भूतल पर चल जाइत रहू। लक्ष्मी पूर्णांश सँ नारायण कहलखिन लक्ष्मी पूर्णांश सँ हमरा लग में रहती, सरस्वती ब्रह्मा जी के तथा गंगा भगवान शंकर के लग में रहती। शास्त्र में लिखल छै, शास्त्री तीसा तस्मात् शास्त्र प्रमाणस्ते कार्याकार्य व्यवस्थित। तऽ वेद में लिखल छै तीन स्त्री, तीन स्त्री, तीन बंधु, तीन टा नौकर। तीन स्त्री, तीन टा बंधु, तीन टा नौकर एक साथ नहीं रह सके। अगर रहते तो अगर रहते तो कलह हेतै, अशांति ओहि जगह पर अवश्य हेतै। जै घर में स्त्री पुरुष के समान व्यवहार करते और पुरुष स्त्री अधीन भऽ कऽ ओहि पुरुष के जीवन निष्फल भऽ जेतै। स्त्री के अधीन भऽ कऽ रहतै ओकर जीवन निष्फल भऽ जेतै। और जे स्त्री के वाणी द्रुतगामी माने कर्कश तेजी में बजते, कर्कश विषय लंपट और कल्लह प्रिय हो, एहन पत्नी के छोड़ कऽ बोन के निवास सुखद हो। ओ स्त्री से दूरी बना ली, कल्ला नहीं करी, उठा पटक नहीं करी, उत्तर प्रत्युत्तर नहीं करी, ऐसा दूरी बना ली। जंगल गए माने सुखद कहलखिन जंगल के नहीं सुखद, घर छोड़ के नहीं जाओ, घरे में रहू लेकिन दूरी बना ली। किया तो उठा शांति से कम से कम एकांत में जो रहो अलग में, तो जंगल में शांति से कंद फल फूल जल जीवन पोषण के वास्ते भेटिए जाए जना। एखनो बेसी प्रयास नहीं कर पड़ते, एखनो भेट। हिंसक पशु और अग्नि के निकट रहना नीक, हिंसक पशु और आग के नजदीक रहना नीक, लेकिन गृहस्थ आश्रम में कल्लह प्रिय नारी के संग शास्त्र में बढ़िया नहीं मानल गेल, ओकरा से दूरी राखी। दुष्ट नारी के संग रहला से जस और कीर्त अहाँ के नष्ट भ जाए। नारी चाहे तो झंडा फहरा दे, नारी चाहे तो नाक कटा दे, टिक कटा दे, कीर्ति नष्ट कर दे। जिंदा पुरुष अगर नारी द्वारा कहने है कथा में, गृहस्थाश्रम में पत्नी के चाहिए अंतर्जामी बन जाए अपना पति के। पति और पत्नी के तन दू मन एक, पत्नी से प्रेम, पुरुष से विवेक, पहले पुरुष से ज्ञान, तन सत्संग करते रहते विवेक। प्रेम और विवेक के मिलन के नाम से विवाह। प्रेम और विवेक जहन मिलते तो भक्ति करे ला चलते, प्रेम और विवेक जहन मिलते तो भक्ति करे ला चलते। तै दुआरे जे कर्कश वाणी में छै, राधे राधे एहन नारी के अगर संग भ गेल तो जिंदा पुरुष मुर्दा के समान मानल। जसह कीर्ति विहीनो यो जीवन अपि मृतो ही स बहीनाम सौ पत्नी नाम वैकत्र से स्थित, एक भारजा सुखी नैव बहु भारजा कदाचन, गच्छ गंगे शिवस्थानम ब्रह्मस्थानम सरस्वती। नारायण कहलखिन गंगा अहाँ शिव स्थान पर तथा सरस्वती ब्रह्मा स्थान पर निवास करती, एहिठमा केवल लक्ष्मी हमरा संग रहती। किया नारायण कहलखिन लक्ष्मी द्वारा हमरा संग असगरे रहती जे एकटा पत्नी वाला कठिनाई से एहि संसार में सुखी रहैया। एकटा पत्नी वाला जे अनुकूल पत्नी नहीं भेटले तोरा कल, अगर पति पत्नी के मोन नहीं मिलले, सब तरह भरल पुरल घर छै ओहिमे आगि बैसल, आ पति पत्नी के मोन मिलल छै बड़ थोड़ में कहै छै, सब तरह के अभाव छै ओहि घर में अमृत के वर्षा हेतै। कथा सुनलकै, कथा कहलकै आ बदलाव नहीं भेलै जीवन में। राधे राधे कथा भेलै कथी? समय तो हमरा पास में कम कम भ जाइ छै, हम करबै कि राधे राधे। बहेरी, हाँ जी, बहेरी गोपाल वस्त्रालय, गोपाले बाबू नाम रहे ओकर। आज से 20 साल पहले ओकरा पति पत्नी में कल्ला मतभेद, केओ कहि देलकै कथा सुन लिया, ओ प्रयास करके कथा सुने, लेकिन ओ किछु पढ़ल लिखल शिक्षित दरभंगा का घरवारी ओकर नहीं है ओहि जनानी के। कहलकै ओ की लै छथिन, की लेथिन, ध्यान देबै। कहलकै ओ किछु नहि मांगै छथिन। ओ जेना ई पर्सन कहि देलकै हुनका किछु नहि अबै छै, हुनका किछु नहि अबै छै। कहल अहाँके बजा के बुझि लिअ। हमरा बजलकै, हम पहुँचलियै कोनो लाथ लगा देलकै, 4 दिन हमरा रोकि लेलकै आ ओहि बीचमे सत्संग चालू भऽ गेल। 5म दिन 10 10:30 बजे रातिमे हम जे रूम में रहियै, रूम भीतर से खलल गेल, हम उठि कऽ बैस गेलियै। की बात, हम कथा सुनब। हम ले 4 दिन से हम की केलियै, सत्संगे नहि केलियै? नहि, हम विधिवत कथा सुनब। तैयारी भेलै कथामे जे बैसे दुनू व्यक्ति, एकटा एतऽ एकटा ओतऽ। ओहि टाइममे हम दुनू टाइम, एखनो हम तैयार छी, लेकिन जैसे दुनू टाइम कथा होइत रहै, पहिला दिन दोसर दिन तेसर दिन का भिनसुरका कथा भेलै, पत्नी आबि कऽ पति के पैर पर माथा टेक देलकै। सबके आश्चर्य लगलै, पूरा बहेरी के आश्चर्य लगलै, ई की भऽ गेल। आ बहेरी के सबसँ पैघ ठकनगर कहे मतलब कथा सुनते कथा कहलकै, वाणी नहि बदललै, खान पान नहि बदललै, व्यवहार नहि बदललै, तऽ कथा कथी लए भेलै? कथा तऽ जीवन बदलि जाइ छै, कथा तऽ व्यथा के हरण कऽ दै छै। नारायण कहलखिन जे गंगा अहाँ शिव स्थान पर, सरस्वती ब्रह्मा के स्थान पर निवास करथिन, केवल लक्ष्मी हमरा साथ रहथिन। कियाकि एक पत्नी वाला इस संसार में गृहस्थाश्रम में से दुनिया अखन भौतिकवादी में फंस गेलै है, शरीर सुख में फंस, भौतिकवादी में शरीर सुख, आत्मा के सुख से कथा नाम सेवा, प्राण के सुख जे बजैए जे सुनैए से फसले है जे एक पत्नी वाला सुखी नहीं रह सके। कतऽ से मरल जरल कतेक घर जाइए शांति लेब, ओतऽ अशांति के अशांति भऽ जाइ छै। तहन तीन स्त्री वाला के सुख के कल्पना नहीं करक चाही। नारायण कहै छथिन लक्ष्मी सरस्वती महाकाली तीन स्त्री वाला सुखी केना रहत? एक पत्नी सेहो अगर साध्वी, एक पत्नी साध्वी पतिव्रता और उत्तम आचरण वाली अगर ए तो पति के एहि लोक में वैभव, ध्यान देबै, पति के एहि लोक में वैभव, स्वर्ग लोक के आनंद सुगमता से गृहस्थ आश्रम में प्राप्त भऽ सुगमता से। भगवान नारायण तीनू देवी के सांत्वना दऽ कऽ, महाकाली महालक्ष्मी महासरस्वती के सांत्वना दऽ कऽ मनमुटाव जे भऽ गेल रहनि हुनका समझा बुझा कऽ हुनका विखाद के दूर कयल तथा हुनका निर्देशित केलखिन के नारायण जे भारत में भक्त के अनंत महिमा के वर्णन करे नारायण कहलखिन जे अहाँ लोकनि के हुनकर दर्शन स्पर्श के सौभाग्य प्राप्त भेल। ककर? भक्त के। भगवती लक्ष्मी के पुछला पर नारायण भक्त के लक्षण के वर्णन केलखिन। लक्ष्मी पुछलखिन भक्त केहन, कोना बुझबै ई भक्त छै? खूब जटा बढ़ा लेलकै ताहिसँ, टीक बढ़ा लेलकै ताहिसँ, कॉपिन पहिर लेलकै ताहिसँ, भस्म लगा लेलकै ताहिसँ? आब नारायण भगवान अपना मुंह से लक्ष्मी के भक्त के संत के लक्षण के वर्णन कलखिन। नारायण कहलखिन लक्ष्मी ई विषय अत्यंत गूढ़ है, यद्यप वेद और पुराण में ई लक्षण छुपल छै। वेद पुराण संत मत एहू, सकल सुकृत फल राम सनेहू। आगम निगम पुराण अनेका, पढ़ै सुनै कर फल प्रभु एका। तब पद पंकज प्रीत निरंतर, सब साधन करियो फल सुंदर। जो सब किछु केलहुँ, भगवानक चरण में, रामकृष्ण के चरण में प्रीति नहीं भेल तहाँ किछु नहीं केलहुँ। आगम निगम पुराण अनेका, पढ़ै सुनै कर फल प्रभु एका। तब पद पंकज प्रीत निरंतर, सब साधन करिय फल सुंदर। वेद पुराण संत मत एहू केहू, सकल सुकृत फल राम सनेहू। राधे राधे। सकल सुकृति फल राम सनेहू। जय जय। यद्यप वेद पुराण में लक्षण छुपल छै, नारायण कहै छथिन देवी लक्ष्मी भक्त अपना पुण्यमय लक्षण से पाप के नाश करै छथिन। पुण्यमय लक्षण से कनि काल हमरा सस्ता दिया, हंसते रहो, बहुत भेल। भुक्ति मुक्ति प्रदान करबा के अपार शक्ति हुनका में रहै छनि भक्त में। सुनने हेबै अहाँ लोकनि, देखने हेबै, हम तऽ सुनलियै केओ कहलक। राष्ट्रपति आयल छलखिन प्रेमानंद बाबा सब दर्शन में, आइ तक भेल छलैया इतिहास के अविस्मरणीय बात आबि गेलै सामने। आब ओकर बाद की भेलै हमरा ओहन मौका नहि होइए, मोबाइलो तऽ चुनौटी वाला मोबाइल सेहो केओ दऽ देने नहि, हम नहि ई सब राखी ताखी, हमरा फुर्सते नहि। अपार शक्ति हुनका में निहित है, ककरा में? संत में। ककरा में? भक्त में। भक्त के सामने भगवान झुकै छथिन। नवम स्कंद तेसर अध्याय ग्रंथ रथ प्राण सम्राट भागवत में लिखल छै, भगवान बजलखिन वैकुंठनाथ दुर्वासा शंकर के अवतार तिनका कहलखिन जे अहं भक्त पराधीनो हा जो भक्ताधीनो दिवानी, हम भक्त के अधीन छी। नारायण कहलखिन लक्ष्मी भक्त के दर्शन मात्र से दर्शनादेव साधु बड़े भाग जब जानिए मिलने आवे संत, आ संतन को मिलवो करे तो सब कष्टन को अंत। भगवान के मिलला से कष्ट के अंत नहीं, संत के मिलला से। लेकिन संत के हैं साधु ऐसा चाहिए, साधु ऐसा चाहिए जैसे सूप सोहाय सार सार को गई रहे थोथा दियो रहे। सूप की करे छे, भूसा के फेंक देलक, चाउर के राखि लेलक। चालन की कलक, चलनो के राखि लेलक, आटा के फेंक देलक। तब नारायण कहलखिन लक्ष्मी, भक्त के दर्शन मात्र से पाप के छै दर्शनादेव साधु। दुष्ट एवं अनाधिकारी प्राणी के हिनका से कोनो लाभ नहीं होइ छै। हुनकर समक्ष हुनका चर्चा केनाइ व्यर्थ। जेना ऊसर भूमि पर में कतबो वर्षा हो, ओहिमे बिया अहाँ देबै, अंकुर नहि हेतै, ओहिमे बिया नहि फुटतै। ओहिना दुष्ट प्रकृति के लोग जे होइ छथिन, हुनका भक्ति भाव के कोनो असर नहि। रास जे अहाँ एहिठाम भऽ रहल अइ, रास की छियै? नायक नायिका के नाच छियै, ई लड़का लड़की के मिलन छियै रास, से बुझै छियै? रास बुझनाइ, रास कहनाइ बड़ कठिन छै। रास के बुझनाइ बड़ कठिन छै। शुद्ध जीव और ईश्वर के मिलन के कथा छै रास। जे छै से शुद्ध जीव और इस शरीर के मिलन नहीं छै। ई मलमूत्र से भरल भांड, हड्डी के ढांचा, नाड़ी रूपी रस्सी से कस देलकै, खून मांस के गिलेबा से थोपि देलकै, ऊपर से चमड़ा से पलस्तर कऽ देलकै, एकरा अंग अंग से दुर्गंध अबै छै। एहिसँ मिलते भगवान? शुद्ध जीव और ईश्वर, आत्मा और परमात्मा के मिलन छै। ताहि दुआरे दुष्प्रकृति जे लोक छथिन, तिनका एहिमे गुंजाइश नहि छनि भक्तिमे। राधे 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 राधे। सदगुरु जगत हम प्रदर्शन लए कथा, हम अपना लए कथा कहै छी। कथा हमरा अपना नीक लगैए आ केओ किछु हमरा दऽ देत तकरो हम फिक्र नहि करै छी। सेवा होइ छै तीन प्रकार के, तनुजा, वितजा, मनसा। तन सँ, धन सँ, मन सँ। भगवान के नहि जरूरत छै, अहाँके जरूरत है भगवानक सेवा के, हमरा जरूरत है भगवानक सेवा के। कहलखिन नारायण जे दुष्प्रकृति के लोग जे छथिन, हुनका लग एकर चर्चा करे विलक्षण नहि। सदगुरु जकरा विष्णु मंत्र प्राप्त हो जाइ छै, माने सदगुरु से जकरा विष्णु मंत्र प्राप्त भऽ जेतै, लौकिक पारलौकिक सब वस्तु के मोह, ध्यान देबै, लौकिक संसारिक के मरलाक बाद ओहि वस्तु के मोह छोड़ि कऽ केवल हमर आराधना करतै। नारायण कहि रहल छथिन लक्ष्मी से जे लक्ष्मी धन के वास्ते कतऽ ने माथा झुकबै छी, टाइम पर भोजन नहि लै छी, नींद नहि लै छी, कतऽ मान भेटत, कतऽ धन भेटत? ओ लक्ष्मी बाजि रहल छथिन, लक्ष्मी के बुझा रहल छथिन नारायण। केवल हमर आराधना करैया, हमर चिंतन करैया आ निष्प्रिय भऽ कऽ निस्वार्थ भाव से, यथा सर्वधर्म, गीता में कहल, सर्वधर्मानि परित्यज्य मामेकं शरणं व्रज। रामायण में लिखल, रच महेश तब मानस राखा, समय पाई शिवासन भाखा। जकरा तुलसी बाबा अपना गुरु से बुझि कऽ अंकित कऽ देलखिन, सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, गीता रामायण। सुनि मुनि तो ही कहूँ सहरोसा, भगवान राम के वाणी, सुन मुनि तो ही कहूँ सहरोसा, भजहि जे मोहि तजी सकल भरोसा, करहु सदा तिन के रखबारी, जिम बालक रात महतारी। राधे राधे। सदा तिन के रखवारी, तिन बालक रात महतारी। भक्त वत्सल भगवान की जय। नारायण भगवान कह लक्ष्मी से, संतो भेल हमर भक्तो भेल जे समस्त कामना के प्रत्याग कऽ जे भक्त कहबै छी, जे लोग भक्त कहैया अहाँके, अब अपना में कते पानि में छी से अपना के बुझि लियौ। नारायण लक्ष्मी से कहि रहल छथिन जे समस्त कामना के प्रत्याग कऽ कऽ केवल हमर स्मरण करैया, एहन भक्त मुक्ति के इच्छा सेहो नहि रखैया। ओकरा किछु नहि, मुक्ति तक नहि चाही, हमरा भजन चाही, नाम चाही। नाम जापक के अगर सामने भगवान आबि जेतै, गेट आउट, चलो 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 चलो, नाम में हमरा बाधा पड़ि जेतै, हमरा नाम चाही। जे नाम के बदौलत अहाँ एलहुँ हमरा लगमे, फेर अहाँके आबऽ पड़त। ते नो वांछितं सुखं मुक्ति सालुक्याद चतुष्टय ब्रह्मत्वं अमरत्वं च तद्वास्यं मम सेवते। गुणागार संसार सुख रहित विगत संदेह। अरण्य कांड, अरण्य कांड में ई बात अंकित छै। रामचरित मानस में शंकर बाबा रचना केने छथिन जे गुणागार संसार दुख रहित विगत संदेह तजी मम चरण सरोज प्रिय तिन कहूँ देह न गे। कि क्या गोटे एहन भक्त छियै? क्या गोटे प्रवचन से है? प्रवचन से नहीं है, आचरण से है। हमर आचरण जहन हेतै तखन ई लागू। वएह भेलै आचार जे अपना पर लागू। ई झोटा बढ़ेला से, कॉपिन पहिरला से नहि हैत। राधे राधे। एहन प्रियजन जकरा संसार के कोनो सुख के कामना नहि। नारायण बजै छथिन, देवी भागवत के उद्घोष छियै। देवी भागवत के उद्घोष, एहन जे प्रेमी भगत जे संसार के कोनो सुख के कामना नहि, दुख और शंका से विरक्त, ज्ञान के खान, जकरा हमरा चरण कमर के अलावा शरीर तक के चिंता नहि छै। तेहन तेहन सजावट करै छै बियाह सब एखन जे अनै छै बियाह से बुझैत हेतै। एतेटा चिट्ठा, पूजा के चिट्ठा छोट आ शौक श्रृंगार के चिट्ठा नम्हर। एहिठमा की कहै छथिन? जकरा हमर चरण कमल के अलावा अपना शरीर तक के चिंता नहि छै। की खायब? हमर परिचय छियै कपड़ा? छिया छिया छिया। हमर परिचय छियै कथा, हमर परिचय छियै सेवा, हमर परिचय छियै भजन। भजन हमरा लगमे रहतै, अहाँ जेबै कतऽ? सेवा रहतै, जे अंगनामे बौआ तै अंगनामे कौआ। की जे अंगनामे, जे अंगनामे बौआ रहतै, कौआ कतऽ? बौआ रहतै तऽ बौआ भोरे खेतै, किछु खतौ से तऽ कौआके भेटतै। कौआ भोरे चल जेतै। तऽ जो हमरा लगमे सेवा रहतै, नाम रहतै, तऽ अहाँके धनक काज छै हमरा? राज अपना ललल तऽ बैठा पीछा चल। अहाँके तऽ अपना छै, हमरा कतऽ से देब अहाँ? सबके दाता सीताराम। राम झरोखा बैठ के सबका मुजरा लीन, तऽ हमर मुजरा लीन खूब लीन। कुशेश्वर स्थान जानते हेबै अहाँ सब। आइ से 10-15 साल पहिने बड़का जग भेल रहै, रास आयल रहै। अहींके से पहिने गेला हन जी महाराज कथा कऽ कऽ बाबा एहिठामसँ। वएह रास आने रहथिन, कथामे हम रहियै। कुशेश्वरमे 6 आना हमर शिष्य, 10 आना। ओ सब बड़ा व्यस्त, रातिमे एलै भेंट घाट करै लए। कोनो गप चललै, हम ले हो तऽ 2 कोला सोना देबऽ तऽ सोना वाला हम हैब। ओहि भगत सब बड़का बड़का जे तोरा सब नौकिया कहब छोड़ू, सब मुँह ताकऽ लागल। हम ले तू 2 किलो सोना देबऽ तऽ सोना वाला हैब? नहि जवाब देलक। तहन हम ई बुझा देलियै, तू सोना तऽ दऽ देबऽ आ चोरा लिअ, छीन लिअ, हरा जा तऽ भेलो हम सोना वाला? तऽ तोरा देला से नहि हैत। लै वाला भगवान, दै वाला भगवान, सबके दाता सीताराम, तऽ हमर दाता नहि? आ नहि तऽ अहाँ बुझे हैत। हमरा पचबे नहि करे, हमरा रुचिबे नहि करे, तहन की भऽ जेतै? ताहि दुआरे नारायण भगवान कहल, एहन प्रियजन जकरा संसार के सुख के कामना नहीं, दुख और संशय से विरक्त, ज्ञान के खान, ए लक्ष्मी, जकरा हमरा चरण कमर के अलावा शरीर तक के चिंता नहीं, परिवार के स्मरण नहीं। राम के वाणी, लक्ष्मी नारायण के वाणी जा रहल छै, राम जी बाजि रहल छै। एहन दुष्प्रिय भक्त के एक एकटा पहचान अहाँके हम बता दै छी। एक और टा पहचान भक्त के, एकटा और पहचान बतबै छी लक्ष्मी। निज गुण श्रवण, एखने प्रशंसा करी तऽ फूलि जायब, निंदा करब तऽ हम कुम्हला जायब। हम आब अपना पर अहाँ सब की करब? रामायण में अंकित छै, रामचरित मानस में रामजी के वाणी छियै। शंकर जी के रचना कयल छै जे निज गुण श्रवण सुनत सकुचाही, पर गुण सुनत अधिक हरसाई। दोसर के बढ़ती से जे प्रसन्न भऽ जाय, अपन प्रशंसा भेल तऽ मुरझा जाय, आ दोसर के बढ़ती से जे प्रसन्नता आबि जाय, ई छै संतक लक्षण। निज गुण श्रवण सुनत सकुचाई, पर गुण सुनत अधिक हरसाई। समशीतल नहीं त्यागहि नीति, समशीतल त्यागहि नीति, सरल स्वभाव सबहि सन गाबहि सुनई सदा मम लीला, गाबहि सुनई सदा मम लीला। हे तुरहित परहित रत शिला, हे सहित परहित रत शीला। लक्ष्मी सुनु संतन के गुण जेते, लक्ष्मी सुनु संतन के बिन जे, कही न सकई सादर श्रुति ते, कही न सकई सादर श्रुति तिन के। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अपन प्रशंसा जकरा प्रिय नहीं, हमर क्यों बड़ाई कलक तो हमरा प्रिय नहीं, जस वैभव के सुन कऽ देख कऽ प्रसन्न नहीं होय वाला, सबहि मान प्रद आप अवानी, दिव्य शरीर सहरद्वानी, निंदा स्तुत उभय समो, ममता मम पद कं। सबहि मान प्रद आप मानी, सबके संग समान रूप से प्रीत रखे वाला, सब में हमर छवि देखे वाला भक्त सदैव हमर गुणगान करैत रहिए। एकर दर्शन मात्र से, एहन भक्त के दर्शन मात्र से मोक्ष के द्वार फाटक खुजि गेलै। भगवान नारायण लक्ष्मी से कहलखिन हम स्वयं हुनकर चरण के धूरा पेबाक वास्ते सदा पाछू पाछू चलै छी। नारायण कहलखिन एहन भक्त के चरण के धूरा ले, जे भक्त के चर्चा कलहुँ एखन, हुनकर चरण के धूरा ले हुनका पाछू पाछू चलै छी। लक्ष्मी एहन भक्त के दर्शन और स्पर्श जहन अहाँ के हैत तहन मोन के समस्त कलमक जलि कऽ भस्म भऽ जायत। जते मोन में कचरा अइ सब राधे राधे जलि कऽ राख भऽ जायत। कचरा डाह दोसर के देख के जलन होइए ने। एखन 3 गोटा अहाँ लेट गेल छलहुँ ने, लक्ष्मी सरस्वती महाकाली, हम पंचायती केलहुँ ने, ओ सबटा समाप्त भऽ जायत। एहि श्राप के कारण भारत सनक पवित्र भूमि और हमर अनन्य भक्त के अहाँ के दर्शन के सौभाग्य प्राप्त हैत। नारायण प्रभु कहै छथिन जे नारद, सरस्वती एक अंश सँ पुण्य क्षेत्र भारत वर्ष में प्रकट भेलखिन, पूर्णांश सँ भगवान हरि के लोक में रहलखिन, भूलोक पर हुनका भारती वाणी आदि नाम सँ, ब्रह्माणी आदि नाम सँ संबोधित करे। भगवान के एक नाम सारस्वत सेहो छै, अतः हुनकर प्रिया हेबाक कारण हुनकर नाम सरस्वती पड़ि गेल। नारद, गंगा अपन कला सँ भूलोक में एली, भगवान शंकर गंगा जी के धारण कयल और पतित पावनी भागीरथी बनि कऽ प्रवाहित भेली। लक्ष्मी सेहो एक अंश सँ पद्मावती नाम सँ नदी रूप में भूलोक पर गेलखिन। एक अंश सँ राजा धर्मध्वज गोइठमा पुत्री रूप में प्रकट भेलखिन, हिनकर नाम तुलसी भेल। श्राप बस वृक्ष के रूप में आबि गेलखिन, जे तुलसी हमरा लोकनि एखन देख रहल छी ओ वृक्ष पर एलखिन, लेकिन हमरा लोकनि के तुलसी के वृक्ष नहीं बुझब चाही। 5000 वर्ष तक ई तीनू देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती तीनू देवी भूलोक पर रहलाक बाद अपना धाम में चलू फेर, माने देवी भागवत के आधार से 5000 वर्ष तक हिनका लोकनि के धरती पर रहल छल। भगवान शिव, शालिग्राम, शक्ति और पुरुषोत्तम कलयुग के 10,000 वर्ष व्यतीत भेला पर भारत से चलि अबैत रहथिन। एकर संगे साधु, सदग्रंथ, तर्पण, वेदोक्त कर्म, देव पूजा और देव नाम, व्रत भारत से लुप्त भऽ जेतै। ध्यान देबै, लुप्त भेल चल जा रहल छै। नारायण कहि रहल छथिन, ई सब लुप्त भऽ जेतै। घोर कलयुग गेला पर भारत के की दशा हेतै? ज्ञान भक्ति में रत रहे वाला भारत, ओकर की दशा हेतै, एकर वर्णन करैत नारायण प्रभु कहल, नारद, प्राय सब लोग मद्य और मांस के सेवन करऽ लगतै। जते लोग थे ज्ञान भक्ति के भूमि भारत, ओहिठमा सब मदरा मांस के सेवन करते। दुष्ट, क्रूर, दम्भ, अहंकारी, चोर, दोसर के दुख देवला, दुराची, दुराचारी संसार में पसर जेतै, संसार में फैल जेतै। परस्पर मैत्री के अभाव भऽ जेतै, एक दोसर से लगाव नहीं रहते, ओछापन आबि जेतै, दूरी बना लेते, केवल स्त्री पुरुष के भेद रहि जेतै, मात्र स्त्री पुरुष, स्त्री पुरुष, जाति भेद समाप्त भऽ जेतै, जाति भेद समाप्त भऽ जेतै। निर्भीकता पूर्वक कोनो वर्ण के कन्या से विवाह कऽ लेतै, मनमाना, मनमुखी के तऽ पतन के समय। जो मार्ग सुख संत बतावे, तही मग चले समय सुख पावे। जे रास्ता संत और शास्त्र बतावे, ते रास्ता से चलिए। ताहि दुआरे परिवार स्त्री प्रधान भऽ जेतै। गृहस्थाश्रम में स्त्री के महत्ता भऽ जेतै। पति पत्नी के अनुशासन, पति पत्नी के अनुशासन में, जी हजूर जी, लेल दो तो लेल दो, उठो तो उठो, बैठो तो बैठो। कनी काल फोन जे हट के विदा हत बाहर, फेर उ ताकत जे बजबैया कि नहि बजबैया, कतऽ गेलियै, केना छी, कतऽ एम्हर एम्हर या बस। कहि रहल छथिन जे पति पत्नी, पति जे हेतै से पति, पति के पाति पति जे पालन करे से पति, आ पत्नी जे पतन से बचावे, कुमार्ग में नहीं जा दिया, ओ भले पत्नी। उचित सलाह दे वाली, उचित सलाह के देते कुमार में? के नहीं? सुशील पत्नी, सुंदर शील स्वभाव वाली पत्नी। एतऽ मुंह में ब्रश लागल है, सीरियल चल रहल है, चप्पल पहिरने छी आ रसोई चल रहल है, ओ पत्नी उचित विचार देते? मंदिर के पुजारी से रसोईया के शरीर के बेसी सफाई चाही, मंदिर से बेसी रसोई घर के सफाई चाही। जो बिना स्नान भानस करते, पवित्रता से नहीं करते, जे खेते तकर मन खराब हेतै, देह खराब हेतै, असमय में मरते। जे बिना नहेने बनेते, विधवा हेतै, दुख भोग बुझी। ताहि दुआरे प्राय घर में स्त्री के महत्ता रहते। स्त्री जे हेतै पुरुष चली हेतै, यानी चरित्रहीन हेतै। स्त्री चरित्रहीन हेतै तथा पति के फटकार देतै। अरनी रुसलक बढ़नी के अपने छै कुचैल आ फटकारते घर वाला के, पत्नी के परिवार वाला के मान्यता हेतै, सासुर वाला जे कहते से हेतै। भाई बंधु के, परिवारी जन के तिरस्कार हेतै, माता पिता से संबंध विच्छेद हेतै। एकटा my 10टा बच्चा के पालि लेतै बाप, आ 10टा मिलकर my बाप के सूपक भाटा बना देते। गुरु गोमहर गुरु के 2 मास तू रखी, 2 मास तू रखी, 2 मास तू रखी। ई जे होते हमरा से बेसी अहूँ सब बुझैत हेबै जे भऽ रहल छै। पुंसो भेद स्त्री विभेदो विवाहो अभिनिर्वहन। ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अपन जाति के आचार व्यवहार व्यापार के त्याग कर देता। संध्या बंधन ब्राह्मण लोप कर देता। ब्राह्मण लोग संध्या बंधन नहीं करता, यज्ञोपवीत उनका भारी लगता है। फलस्वरूप नारायण कह, लक्ष्मी, जमीन में उपजा नहीं हेतै, कटीला पदार्थ बेसी भऽ जेतै, वृक्ष फल नहीं देते, देते तऽ छोट छोट देते, गाय दूध नहीं देते, गाय दूध नहीं देते, सुइया भेज देते, राधे राधे बंधन में दऽ देते, खाद अखाद भंसन देते। गाय दूध नहीं देते, जे नहीं खेबाक चाही से गाय खा ले, खा ले। गृहस्थ में प्रेम सेवा के अभाव। जहन अतिथि देवो भव गृहस्थ में प्रधान छै, वेद में लिखल छै, ओ सेवा से विरत भऽ जेतै, राजा के अस्तित्व समाप्त भऽ जेतै। मलेच्छ के अधिकता, मलेच्छ जे छै विपरीत रास्ता पकड़े वाला बुझियौ, ओकर अधिकता भऽ जेतै। ब्राह्मण शूद्र के घर के अन्न स्वीकार कऽ लेतै। राधे राधे। गाछ छोट भऽ जेतै, मनुष्य के साइज कम भऽ जेतै, जे लंबा 5 हाथ फला 5 हाथ छथिन ओ नहि रहतै। हस्त प्रमाणे वृक्षे अंगुष्ठे चैव मानवे, वर्षा के अभाव में नदी और तालाब के किनारे खेती हेतै, जल के अभाव भऽ जेतै, जल बिका लगतै, जहन कि जल ही जीवन है। संभ्रांत परिवार के अभाव भऽ जेतै, प्रतिष्ठित परिवार के अभाव भऽ जेतै, मनुष्य अश्लील भाषा के प्रयोग करते, जे नहीं बाजक चाही से बजते, दुष्ट और असत्यवादी भऽ जेतै। मनुष्य अश्लील भाषा के अनपार्लियामेंट के वर्ड बात बजते, मनुष्य अश्लील भाषा के प्रयोग दुष्ट और असत्यवादी के बोलवाला भऽ जेतै। नीचम महत्वम गता। राधे राधे हो, राधे राधे कर बोल वृंदावन हरि। जय राधे राधे रामचंद्र जय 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 श्री राम। रामचंद्र कह गए सिया से, राधे राधे। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। जी रे रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हंस खुलेगा कौआ मोती खाएगा, हंस चुनेगा दाना उनका, कौआ मोती खाएगा। रामचंद्र कह गए सिया, रामचंद्र कह गए सिया, ऐसा कलयुग आएगा, कौआ मोती खाएगा, हंस चुनेगा दाना उनका, कौआ मोती खाएगा। अपनी मनमानी मनमानी। धर्म दान पिता ही, दान पिता ही, कन्या का धन खाएगा। दाना तुमका कौआ मोती खाएगा। हेरी रे हो। रामचंद्र कह गए सिया से, रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा। हंस चुनेगा दाना चुनता कौआ मोती खाएगा। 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 दुर्गा महारानी की जय। जय। राजा रामचंद्र भगवान की जय। कहल भगवान नारायण जे मनुष्य अश्लील भाषा के प्रयोग करते, दुष्ट और असत्यवादी भऽ जेतै, दोसर के हनन करते, नीचम महत्वं गता, नीच जाति धनवान हेतै, ओकर सम्मान हेतै, नीच वर्ग के लोक श्रेष्ठ मानल जेतै, समाज में ओकर प्रभाव रहतै। नर नारी प्रायः रोगी हेतै, स्त्री पुरुष रोगी हेतै, जीवन थोड़ हेतै, अल्पायु हेतै। 8 वर्ष में स्त्री रजस्वला भऽ कऽ गर्भवती भऽ जेतै, 16 वर्षक अवस्था में बुढ़ापा आबि जेतै। धर्म एक व्यवसाय बनि जेतै। एते लेबो तऽ एते देबो, एते काज कऽ देबो एते पाइ लेबो, इएह छियै व्यवसाय। राधे राधे। अहंकार पूर्ति के वास्ते दान करते, हम एते कलो, हम एते लगा लगा। अदत्त दानाद भवत सतपात्र दानाद भवत धनादियो। सत्य प्रतिष्ठायाम सत्यनिष्ठ व्यक्ति के दान देबाक चाही। दान जकर अगर अहाँ दान लऽ कऽ शिखर गुटका खेलक, अहाँ गल देलियै, अहाँ ने अहाँ गेल, क्यों न बचा सक, एकदम नहि। ताहि दुआरे धर्म जे छै एक व्यवसाय बनि जेतै। अहंकार पूर्ति के बाद हम एते लगेलहुँ, एते देलहुँ, तैं दान करतै। देववृत्ति, ब्राह्मण वृत्ति, गुरुकुल वृत्ति समाप्त भऽ जेतै। शुद्धता मने पवित्रता के अभाव भऽ जेतै। खूब ठीक से गौर करी। बहुत सुनलहुँ, बहुत कहलियै, नहि कहलियै ते पर ठीक। जतबे सुनी सब श्रवण के छियै मनन। जे सुनियो तकरा मनन करियो आ अपने पढ़ियो, तोरा गुनियो की पढ़लियै, कतऽ पढ़लियै, केना, क्या है, कहाँ है, किस लिए प्रसिद्ध है। राधे राधे। ताहि दुआरे मलेच्छ सँ भरि जेतै पृथ्वी, मलेच्छ सँ भरि जेतै। अनाज, आश्रम, स्त्री में कोनो नियम नहीं रहते। विष्णुजस ब्राह्मण के घर में पुत्र रूप में नारायण प्रभु अंश सँ कल्कि भगवान अवतार लेथिन। ओहि मलेच्छ के संहार कऽ कऽ धर्म के मर्यादा के स्थापित करथिन। पारस के परसंते कंचन भई तलवार। लेकिन सत्संग करबे, योग्य गुरु के सानिध्य लेबे तहन ने है। हमहूँ माला ललहुँ, हमहूँ मंत्र ललहुँ आ लऽ कऽ केलहुँ की? किछु बदली भेल? नहि, किछु नहि। बेकार अहंकारे डाल। संसित मूल सूर नाना सकल शोकदायक, हमर दुखक जेर छी अहंकार। ताहि दुआरे पारस के परसंते कंचन भई तलवार, लेकिन ये तीनों ना गए धार मार आकार। पारस मणि के लोहा के तलवार में छुआ देलकै, सोना भऽ गेलै, लेकिन तलवार के आकार, ओकर धार आ मारे के क्षमता ओ नहि मेटेलै, ओ तऽ रहिए गेलै। पारस के परसंते कंचन भई तलवार, ये तीनू ना गए धार मार आकार। ई धार मार आकार जते केना? ई धार मार तऽ ज्ञान हथौड़ा हाथ ले साधवा साधुभूषण भजनानंदी साधु। 25,000 से कम नाम जपते ओ वैष्णव के अधिकारी नहीं। 24 घंटा में 21,600 बेर सांस चले छै। श्वास श्वास में कृष्ण भजी जो 25,000 नाम कम से कम चलैया तऽ अहाँ वैष्णव के अधिकारी छी। 1 लाख नाम अगर जपै छी तऽ अहाँ वैष्णव भलो। हरियो है जो गुरु है जो हरि मिला। तो ज्ञान हथौड़ा हाथ लय सदगुरु मिला सोनार, ये तीनों मिट गए धार मार आकार। कहलखिन नारद, भूलोक में 7 दिन के सप्ताह हेतै। भूलोक में 7 दिन के सप्ताह, रात और दिन में 8 पहर हेतै, 3 घंटा के 1 पहर। 15 दिन के पखवाड़ा हेतै, 30 दिन के महीना हेतै। 12 महीना के 1 वर्ष हेतै। मनुष्य के 1 वर्ष, ध्यान दे, मनुष्य के 1 वर्ष देवता के वास्ते 1 दिन के बराबर। हमरा अहाँ के 1 वर्ष देवता के 1 दिन के बराबर। जेना दिन बदले छै ओहिना युग बदले छै। जेना सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, एहि क्रम से ही घूमित रहते। 71 युग के 1 मनवंतर हेतै। 14 मनवंतर के ब्रह्मा के 1 दिन हेतै। ब्रह्मा के 1 दिन में 14 टा इंद्र मरते। ब्रह्मा के 1 दिन में देवता गणेश 14 टा इंद्र मरते। 28 मनवंतर बितला पर ब्रह्मा जी के 1 दिन हेतै। ब्रह्मो जी मरे छै हमरे यहाँ जकाँ, एकरा रोग नहीं होइ छै। राधे राधे। ब्रह्मा के आयु 108 वर्ष के जहन समाप्त भऽ जेतै तो हुनको मृत्यु भऽ जेतै, ब्रह्मो मरि जेता, प्रलय भऽ जेतै। एकरे कहल गेलै प्राकृतिक प्रलय। ब्रह्मा के संपूर्ण आय भगवती जगदम्बा के 1 निमेष के बराबर। ब्रह्मा के संपूर्ण जीवन जे कहलहुँ ताहिमे भगवती जगदम्बा के 1 निमेष मात्र, संपूर्ण ब्राह्मण के एकमात्र ईश्वर परमात्मा कहल जाइ छै। संपूर्ण ब्राह्मण के एकमात्र ईश्वर के परमात्मा कहल जाइ छै। शेष सब हुनकर अंश छथिन। लीला के दृश्य से अनेक, तत्व के दृश्य से भगवान एक, सबके मालिक एक। परमा जेना ककरो अहाँ पिसा छियै, मौसा छियै, नाना छियै, भैया छियै, सार छियै, ससुर छियै, जे छियै, लेकिन छियै अहाँ सब एके ने। अहाँ अनेक के जे छियै लीला में, ककरो भौजी छियै, ककरो काकी छियै, ककरो मौसी छियै, ककरो बहिन छियै, जे छियै, लेकिन छियै अहाँ एके। ताहि दुआरे से सब हुनकर अंश छथिन। परमात्मा के पराशक्ति, पराशक्ति सेहो कहल गेलै। यह पराशक्ति श्री कृष्ण के स्वरूप छथिन। ध्यान दे, ई द्विभुज रूप सँ गोलोक धाम में, चतुर्भुज रूप सँ वैकुंठ में विराजमान छथिन। अतः नारद, ओहि पराशक्ति के देवता, मानव, मुनि, राजा, ब्राह्मण सब आराधना करै छथिन। सबके सब मानव शरीर भेटले मात्र ईश्वर के उपासना के वास्ते। निद्रा, भोजन, बाल बच्चा सबके भऽ रहल छै। संपत्ति, संतान, संसारक सुख सब अर्जे में लागल छै। नारायण प्रभु से जिज्ञासा करै छथिन नारद जी जे भगवती के निमेख मात्र में ब्रह्मा जी के आयु समाप्त भऽ जाइ छै और प्राकृतिक प्रलय भऽ जाइ छै, सर्वत्र जल देखाई दै छै, सबके सरकार अहाँ में लय भऽ जाइ छै, तऽ भगवती पृथ्वी कतऽ चल जाइ छथिन? जहन सौंसे जन्मग्न भेल तऽ भगवती पृथ्वी कतऽ गेलखिन? फेर कोना प्रकट होइ छथिन? कृपा कऽ कऽ ई प्रसंग हमरा सुनेबा के कृपा करू। नारद जी भगवान नारायण से कहलखिन, सूत जी महाराज सौनक जी से कहल। भगवान नारायण कहल, नारद जी, श्रुति कहै छथिन कि जे सृष्टि के प्रारंभ में आदि शक्ति भगवती जगदम्बा अखिल जगत के उत्पत्ति करै छथिन और प्रलय काल में सब किछु हुनके में लीन भऽ जाइ छै। सर्वाद सृष्टौ सर्वेखां जन्म देव्या इति श्रुति आविर्भाव भाव सर्वेखु प्रलयेखु च। नारायण कहल, नारद, आब अहाँ सुनू, पृथ्वी कतऽ सँ प्रकट भेलखिन? पहिने सर्वत्र जले जल छलै, जल के अंदर में पृथ्वी छुपल छलै। बराह कल्प में ब्रह्मा जी के स्तुति पर में भगवान श्री हरि बराह रूप से प्रकट भेलखिन और रसातल से पृथ्वी के अनलखिन, जल के ऊपर स्थापित केलखिन। ओहि समय भगवान बराह हिरणाक्ष के वध, हिरणाक्ष के वध कयल पृथ्वी देवी के संग एकटा दिव्य वर्ष तक भगवान एकांत में प्रेमालाप कयल। फेर हुनका छोड़ देलखिन और कहलखिन अहाँ आब सबके आश्रय दियौ, मुनि देवता मनुष्य गंधर्व दानव सब अहाँ के पूजा करत। केना कहलखिन पृथ्वी के बड़ा भगवान। और जे पूजा नहीं करत वो नरक के गामी है, तो दुख पे जा जियत अशांति रहत, मरला के बाद से अशांति है। पृथ्वी पुत्र के जन्म दिलखिन, हुनकर नाम भेलन मंगल। भगवान बारा हुनका पृथ्वी के पूजा कलखिन। नारद पुनः प्रश्न केलखिन जे भूमि दान केला से की फल प्राप्त होइ छै? लोक तऽ दान बहुत तरह करै छै, जीवनो दान करै छै, शरीरो दान करै छै, तुला दान करै छै, बहुत बात करै छै, लेकिन भूमि दान केला से की फल होइ छै? आ ककरो भूमि अगर बलात्कार हरण कऽ लैए तऽ की पाप लगै छै? पृथ्वी पर दीपक जलेला से या कोनो अपराध भेला से की कष्ट छै? कृपया स्पष्ट रूप से हमरा बताउ। भगवान कहलखिन जे संध्या करे वाला ब्राह्मण के भूमिदान करैया, जे संध्या बंधन माने ब्राह्मणोचित कर्म जे करैया, छोड़ू बेसी नहि, ब्राह्मणोचित कर्म जे करैया ओकरा जे भूमिदान देलकै ओकरा शिव मंदिर निर्माण करेबाक पुण्य भेटै छै, शिव मंदिर बनेबा के पुण्य भेटै छै। फसल सहित दान करे वाला के सत्पुरुष के ओते वर्ष विश्व लोक के प्राप्त होइ छै। फसल सहित जे भूमि दान कलक तऽ जते फसल के दाना हेतै तते ओकरा फल प्राप्त हेतै। जते रजकण ओहि भूमि में छै, जे सज्जन पुरुष भूमि दान करबा के प्रेरणा दै छै जे कहीं किछु भूमि दान कर, दसे धुर कर लिया, एक कट्ठा कर लिया, प्रेरणा देलकै ओ 100 गोत्र वैकुंठवासी जे प्रेरणा केलकै तकरो श्रोता र वक्ता र परीक्षक पुनाति यथा पतला यथा मन भगवान शरण से बहराल गंगा श्रोता र वक्ता र परीक्षक पुनाति यथा पाद सल्ला। भगवानक चरण से बढ़ायल गंगा जेना तीनू लोक के पवित्र करै छथिन, भूलोक पाताल लोक स्वर्ग लोक। तैं ई कथा जे छथिन सुननाहार के कहनाहार के आ जे कहलकै वाह वाह खूब काज केलहुँ भले कथा करा देली, ई तीनू के पवित्र करै छथिन। यज्ञ होइ छै ने, यजमान जहाँ दक्षिणा देलखिन आचार्य के, आचार्य के किछु नहि भेटतनि, जे हेतै से यजमान के हेतै। आ एहिमे कहनाहार सुननाहार सबके जय जय। ब्राह्मण के भूमि हरण करे वाला व्यक्ति अंतकाल तक कालसूत्र नामक नरक में जाइए, श्रीहीन पुत्रहीन भऽ कऽ दरिद्र भऽ जाइए। गोचर भूमि के हरण करे वाला देवता के 100 वर्ष तक कुंभी पाक नरक में जाइए। गाय के खिड़क तालाब सार्वजनिक रास्ता के हरण करे वाला व्यक्ति 80 प्रत नाम नरक में जाइए। और एहि तरह बुझबै कहलखिन शिवलिंग भगवत विग्रह शंख पुष्प गोरोचन पुस्तक यज्ञोपवीत के भूमि पर रखला से नरकागामी हुआ पड़े छै। भूकंप या ग्रहण के समय पृथ्वी के नहीं खोदक चाही। भूकंप या ग्रहण के समय पृथ्वी के नहीं खोदक चाहे। पृथ्वी पर भवन के निर्माण भेल, अतः एकर नाम भवन के निर्माण भूमि पड़लनि। कश्यप जी के पुत्री छथिन, अतः कश्यपी नाम पड़लनि। समस्त विश्व के धारण करै छथिन, एहि दुआरे विश्वम्भरा नाम पड़ि गेलनि। ककरा? पृथ्वी के। सर्वत्र पसरल छथिन, पृथ्वी नाम पर सर्वत्र पसरल छथिन, तें हिनकर नाम पृथ्वी पड़ि गेलनि। मधु कैटव के भेद से उत्पन्न हेबाक कारणे मेदिनी नाम पड़लनि। एहि तरह पृथ्वी के विभिन्न नाम से संबोधित कयल गेल। शास्त्र में भूमि के सम्मानीय माता के स्थान देल गेलै, सम्मानीय माता। ताहि दुआरे प्रातः काल उठते पहिने भूमि के दंडवत कऽ लेबाक चाही। ई शास्त्र कहैया दिन भरि होयवला अपराध सँ जे हमरा सँ भरि दिन में जे अहाँके गलती हैत ओकरा क्षमा याचना हमरा कऽ देल जाय। बोल भक्त वत्सल भगवान की जय। नारद कहल, प्रभु, अहाँ पतित पावन मंगलकारी पृथ्वी के प्रसंग हमरा बहुत सुंदर सुनेलहुँ, एखने तुरंत सुनेलहुँ, किंतु पृथ्वी पर विष्णुपदी, ई विष्णुपदी सुरेश्वरी ई गंगा केना आयल छै? एकर पृष्ठभूमि किछु अवश्य हेतै ने यौ। कृपा कऽ कऽ ओहि रहस्यमय प्रसंग के हमरा सुनाउ, हमरा बड़ उत्कंठा है ओकरा सुनबा के वास्ते। भगवान नारायण कहल जे नारद जी, सूर्य वंश में एक प्रतापी सम्राट, अच्छा, सगर हुनकर नाम रहे। अच्छा, हुनका दूटा पत्नी, हुनका दूटा पत्नी वैधर्मी और सेव्या। वैधर्मी के एकटा पुत्र असमंजस प्राप्त होलन, जहन कि सेव्या के भगवान शंकर के कृपा से 60,000 पुत्र भलन। महाराज सागर अश्वमेध यज्ञ, सगर ओहि अश्वमेध के घोड़ा के की केलखिन? इंद्र घबरा कऽ जे राजगद्दी ने ललथि, देवलोक के घोड़ा चोरा देलखिन। जय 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 गंगा सागर कपिल आश्रम में जाकर बांधि देलखिन। सगर के 60,000 पुत्र यज्ञ के घोड़ा कतऽ चलि गेल? खोजैत खोजैत कपिल आश्रम पर गेला तऽ भगवान कपिल आँखि बंद केने राधे राधे करैत अपन इष्ट के ध्यान करे। घोड़ा के देखलकै बान्हल, या सब ओकरा कपट मुनि बुझि कऽ झूठे आँखि मुनने छौ। अपशब्द के जे नहीं बाजक चाही महात्मा के प्रति, अपूज्या जत्र पूज्यन्ते, असम्मानित व्यक्ति के जेठमा सम्मान हेतै आ सम्मान करबा योग्य के अगर सम्मान नहीं हेतै तऽ 6 महीना के अंदर में ओहि जगह पर अकाल मरण और भय तीनटा रोग आबि जेतै। सम्मानित व्यक्ति के अहाँ सम्मान नहीं करबै, जकरा सम्मान नहीं हेबाक चाही, तत्काल कोनो स्वार्थ में ओकर सम्मान कऽ देबै, ओहि जगह पर में 6 महीना के अंदर में अकाल मरण भय तीनटा रूप पहुंच जेतै, बिना बजो ने बिना मंत्र के। ई लोकनि अपशब्द के प्रयोग केलकै, हल्ला करऽ लगल, पकड़ पकड़ या चोर छु, आँखि मुनने छु कपिल भगवान के। कपिल मुनि आँखि खोललखिन जे हल्ला कथी भऽ गेल आश्रम में। आँखि खुजल, नजर पड़लनि 60,000 राजकुमार राम नाम सत्य। असमंजस गंगा के भूलोक पर अनवा वास्ते तपस्या के सफलता नहीं भेटल, हुनकर मरण भऽ गेल। हुनकर बेटा अंशुमान बहुत तपस्या कयल, किंतु काल के ग्रास बनि गेलखिन, गंगा नहि एलखिन। हिनकर बेटा भागीरथ कठिन परिश्रम कयल, भगवान हरि के अनन्य भक्त भागीरथ के श्री कृष्ण दर्शन देलखिन और वांछित फल कहलखिन हमरा से मांगि लिअ। भगवान श्री हरि के अनन्य भक्त भागीरथ के दर्शन देलखिन, जे इच्छा वरदान मांगि लिअ। भगवान श्री हरि के निर्देश पर गंगा भागीरथ के पूर्वज के उद्धार के वास्ते, जे हमर जल ला तरसै छै, सब दुर्गत के प्राप्त छथि हमर पूर्वज, कुलंग पवित्रं जननी कृतार्थ वसुंधरा पितरो नृत्यत यत्र च कुलंग पवित्रं जननी कृतार्थ, ओ मैं धन जे भक्त बेटा के पैदा कर देलक, पुत्र भती जुगती जग सोई रघुबर भगत जा सोई, ओ कुल पवित्र ओ पृथ्वी धन जेठमा भक्त के जन्म भेलै, कुलंग पवित्रं जननी वसुंधरा फलाती पितरो पितर जे हेथिन जे लोक में आए ओ दम आए हमर संतान राधे राधे यज्ञ और देवी भागवत के चेत नवरात में जजमान मिल के बैसल। काल्हि कहने सब छियै जजमान, लेकिन मुख्य रूप से तऽ हिनका स्थापित कऽ देलियै। राधे राधे भूलोक अयबाक तैयारी भऽ गेल। गंगा महारानी कहलखिन जे प्रभु, हम सरस्वती के श्राप तथा अहाँ के आज्ञा से भारत भूमि पर चल जाए, हमरा स्वीकार है, किंतु अनेक पापी हमरा में पपियाहा पपियाही हमरा में स्नान करते, हमरा में पाप लगते, हमरा ऊपर पाप चढ़ते, ई पाप हमरा केना नष्ट हेतै? कते वर्ष तक हमरा एहिठाम रहऽ पड़तै? इहो तऽ स्पष्ट कऽ दिअ जे हम पृथ्वी पर कते दिन तक रहबै। सूर्यश्री गंगा भगवान कहलखिन, ये सुनू, भगवान कहलखिन हम अहाँके सब अभिप्राय जनै छी, हम बुझि गेलियै अहाँ की कहऽ चाहै छी। भारतमे जतेक नदी छै ने, हँ, ओहिमे सबसँ सौभाग्यशाली अहाँ। जतेक नदी छै तऽ कोनो नदीमे स्नान करबै, स्नान करबै गंगे जी के नाम उच्चारण भऽ जाइ छै। एहन व्यवस्था छै संत। कलयुग के 5000 वर्ष तक अहाँके निवास करऽ पड़त। कलयुग जहन 5000 वर्ष बीत जेतै, अहाँ ओतबा दिन तक अहाँ पृथ्वी पर रहब। समुद्र हमर, इससे पहिने कहि चुकल छी, समुद्र हमर स्वरूप छथिन, हुनका अहाँ ग्रहण कऽ ले। समस्त देवता मनुष्य अहाँके स्तुति करता। अहाँके नाम लऽ कऽ जे मनुष्य, ध्यान दे, भगवान नारायण कहि रहल छथिन गंगा जी से, अहाँके नाम लऽ कऽ जे मनुष्य अहाँमे स्नान करत ओ विष्णु लोक के अधिकारी भऽ जायत। भक्त वत्सल भगवान की जय। अहाँके अंदर जते कचरा आयल सब भगवती जगदम्बा के भक्त के स्पर्श मात्र से, जगदम्बा के जे भक्त यहाँ में स्नान करत, जते पपायाहा पपियाही नहात अहाँ में लैद देत, ओ सबटा भगवती कृपा से राधे राधे नष्ट भ जाए। अहाँ के गुण के कीर्तन हैत, अहाँ के कन मात्र सँ स्पर्श सँ प्राणी पुण्यवान बनि जायत। मृत आगू कहलखिन भगवान गंगा जी सँ जे मृतक व्यक्ति के सब बड़ा पुण्य प्रभाव सँ अहाँ के अंदर औते, आ जाबे तो ओकर हड्डी अहाँ के गंगा जी में रहते ताबे तो वैकुंठ वास करते। गंगा किनार में जकर शरीर जते आ जातक और हड्डी गंगा में रहते ओ वैकुंठ वास करते। अहाँ के जल स्पर्श क के यदि कोई प्राण त्याग करते तैं मरबा काल तुलसी या गंगा जल देल जाइ छै। सालों के अधिकारी हेतै, अहाँ के नाम लेते यदि केओ प्राण छोड़ते ओ सालों के मुक्ति के प्राप्त करते। गंगा से एहन कहि कऽ श्री हरि भागीरथ से गंगा के भक्ति भाव से पूजा करबाक वास्ते कहल गेल। विद्वत भागीरथ गंगा के पूजन कयल, गंगा के स्तवन कयल। सरस नारद जी पूछे छथिन जे भगवान कलिमल नाशनी गंगा के आविर्भाव केना भऽ गेल? ई एलखिन कतऽसँ? पताल से एलखिन कि आकाश से एलखिन कि भीमफोर भेलखिन, केना की भेलखिन? ई कनि हमरा इच्छा होइए कनि बुझती गंगा कतऽ से एलखिन, कनि ई बात बतेबाक हमरा कृपा कऽ दियौ। नारायण कहलखिन यौ नारद जी, एक समय कार्तिक पूर्णिमा महोत्सव मनायल जाइ छै, भव्य रास मंडल, ध्यान दे, रास करा रहल छी अहाँ सब। भव्य रास मंडल में रासश्री रासेश्वरी श्री राधा तथा रासेश्वर श्री कृष्ण सिंहासन पर विराजमान। गंगा ककर छलखिन तकर चर्चा अहाँ सबके बुझल तऽ बुझै छियै, लेकिन जे से रास मंडल गोपी आच्छादित ओहि अवसर पर में ब्रह्मा शंकर सनकादिक ऋषि आदि रास मंडल में उपस्थित भऽ गेल। जुगल सरकार के पूजा के विभिन्न तरह के भेंट अर्पण कयल गेलै। हम सब तो भगवान के भेंट दे में अशोकर्ज कऽ दै छियै, शिकस्त कऽ दै छियै, 10 रुपैआ तऽ 10 पाइ, लेकिन एहिठमा ब्रह्मा शंकर भगवान के भेंट समर्पित कऽ रहल छथिन। राधे राधे। भगवती सरस्वती मधुर कंठ से बिना वादन करे सुंदर गीता के गायन कयल। प्रसन्न भऽ कऽ ब्रह्मा जी रत्नहार, शंकर जी मणि और कृष्ण मणि में श्रेष्ठ कौस्तुभ मणि, राधा रत्नहार उपहार में देलखिन। ब्रह्मा जी के प्रेरणा से भगवान शंकर रस भक्ति से ओतप्रोत एकटा पद गायन केलखिन। ब्रह्मा जी के प्रेरणा से शंकर बाबा, अहाँ सब बुझियो गीत गेलखिन, शंकर बाबा गीत गेनाइ शुरू केलखिन ओहि रास मंडल में। देवता लोकनि गीत शंकर बाबा के मुंह से संगीत सुनि कऽ राधे राधे एकदम रसमग्न भऽ गेल, अचेत भऽ गेल। समस्त राज रास मंडल जल से अप्लावित भऽ गेल। राधा एवं कृष्ण अदृश्य भऽ गेलखिन। शंकर बाबा के गायन सुनकर राधा कृष्ण जल रूप भऽ गेलखिन। एना के बुझियौ, गोप गोपी देवता और ब्राह्मण सब विलाप कर भगवान कतऽ चल गेला, ई रास मंडल से राधा कृष्ण कतऽ गेला, श्यामा श्याम कतऽ गेलखिन, सबके सब बेचैन भऽ गेला, सबके सब खोजल हो गेलखिन। शिव संगीत समुग्ध श्री कृष्णांग समुद भवान। राधे। भगवान शंकर के संगीत में विभोर भ भगवान शंकर के संगीत में विभोर भ क रसावतार भगवान श्री कृष्ण एवं राधा रानी द्रवित भ क, मतलब जल स्वरूप भ क राधे राधे प्रवाहित भ गेलखिन। ओहि लीला में भगवान के माया बहुत समय के बाद ब्रह्मा जी के समझ में आले, राधे राधे ई त लीला में के सबटा लीला भ राधा के संग कृष्ण त जल में भ बाबा भोलानाथ के संगीत सुन, अरे राधे राधे। अतः सब मिलकर भगवान के स्तुति कयल। आकाशवाणी भेले जे हम अपना शक्ति राधा सहित भक्त पर अनुग्रह करबा वास्ते जल रूप धारण कर रहल छी, जल रूप हम धारण कर रहल। के कहलखिन राधा कृष्ण? ककरा? देवता लोकनि, ब्रह्मा शंकर आदि के। नारायण कहलखिन नारद जी वह पूर्ण ब्रह्म भगवान श्री कृष्ण, वह पूर्ण ब्रह्म भगवान श्री कृष्ण जल रूप भ क गंगा बनलखिन, राधा कृष्ण के अंग से प्रकट होकर ई गंगा मुक्ति और भुक्ति प्रदान करे वाला। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। किशोरी इतना तो कीजो लाडली, इतना तो कीजो, जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। किशोरी इतना तो कीजो, जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। लाडली इतना तो कीजो, दुलारी इतना तो कीजो, जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। पड़ा रहूं मैं द्वार तिहारे, रसिकन दर्शन पाऊं। पड़ा रहूं मैं द्वार तिहारे, रसिकन दर्शन पाऊं। बंगला के नित दर्शन करके जीवन सफल बनाऊं। जंगला के नित दर्शन करके जीवन सफल बनाऊं। श्यामा श्यामा जू इतना तो कीजो, श्यामा जू इतना तो कीजो, सब दरबार छुड़ाए बार निज अपनो तो दीजो। किशोरी इतना तो कीजो, जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। भूख लगे तो ब्रजवासिन सो टूक मांग के खाऊं। भूख लगे तो ब्रजवासिन सो टूक मांग के खाऊं। हाँ, प्यास लगे तो जमुना जल सो अपनी प्यास बुझाओ। प्यास लगे तो जमुना जल सो अपनी प्यास बुझाओ। किशोरी मोहे द्वारे रख लीजो, लाली प्यारी द्वारे रख लीजो। जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। किशोरी इतना तो दीजो, जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। मन भटके तो हर क्षण अपने वृंदावन को जाओ। मन भटके तो हर क्षण हर पल वृंदावन को जाओ। वृंदावन की कुंज गलन में श्याम राधिका गाओ। वृंदावन की कुंज गलन में श्याम राधिका गाओ। लाडली मोहे अपनो कर लीजो, प्यार मोहे अपनो कर लीजो। जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। किशोरी इतना तो कीजो, जग जंजाल छुड़ाए बास बरसाने को दीजो। लाली इतना तो कीजो, श्री राधे इतना तो कीजो, महारानी इतना तो कीजो, रासेश्वरी इतना तो कीजो। बोलिए श्री राधा रानी सरकार की, श्री वृंदावन बिहारी लाल की, श्री वृंदावन धाम की जय जय श्री राधे। आराम करो। शिव संगीत सन्मुग्ध, शिव संगीत सम्मुग्ध श्री कृष्णांग संदुभवाम राधांग ब्रह्म संयुतानां ता गंगा प्रणमामि। माने राधा कृष्ण के अंग स प्रगट, राधा कृष्ण के अंग स प्रगट की गंगा जी मुक्ति और भुक्ति प्रदान कर। नारद जी अथवा सुनलावा कुशल नारायण भगवान से, भगवान भगवान श्री हरि के चरण कमल स प्रगट गंगा जी ब्रह्मा जी के कमंडल में केना आबि गेलखिन। बहरलखिन भगवान के चरण स ब्रह्मा जी के कमंडल में केना गंगा के भगवान शंकर प्रिया भगवान नारायण के प्रेयसी सेहो कहल गेलै। ई घटना केना घटित भेलै, ई रहस्य के कृपा कऽ कऽ हमरा बुझा देल जाय। भगवान नारायण कहल, यौ नारद जी, जलमयी गंगा गोलोक में विराजमान राधा रानी के अंशभूता गंगा उनके सामान रूपमयी लावण्यमयी और मनोहर कांति शरद कालीन चंद्रमा के समान स्वच्छ उनकर स्वरूप, मालती के सुंदर पुष्पहार, मालती के सुंदर पुष्पहार उनका गर्दन में और अर्ध चंद्रकार चंदन लागल। एहि तरह ओ राधे पंक्ति विशुद्ध चिन्मय वस्त्र के धारण केने लज्जायुक्त भाव प्रदर्शित करे भगवान श्री कृष्ण के लोक में विराजमान छलखिन। निर्मेघ नेत्र सँ बिना पल खसौने कृष्ण के मुंह के तरफ देखे छलखिन। कृष्ण के रूप माधुर्य से हुनका चेतनाहीन बना देलखिन। कृष्ण के सुंदरता हुनका चेतनाहीन बना देलखिन। भगवती राधा के एहिठमा एलखिन, सिंहासनारूढ़ भऽ गेलखिन, करोड़ों चंद्रमा के जकाँ चमकि रहल छथिन, अरुण कमल सँ विशाल नेत्र, अमूल्य रथ सँ गठित आभूषण, अंग के शोभा बढ़ा रहल, पारिजात के सुंदर पुष्प के माला सँ अलंकृत, सुंदर राग युक्त ओष्ठ फरफरा रहल। श्री कृष्ण हुनका मुख के तरफ मुखाकृत के भाव ठार भऽ कऽ मुस्कुरा कऽ राधा जी के स्तुति करऽ लगल। अन्य गोपी के संग गंगा सेहो हुनका स्तवन करऽ लगलखिन। गंगा भयभीत भऽ रहल छल, मोने मोन कृष्ण के शरण ग्रहण करऽ चाहै छल। हम कृष्ण के चरण के शरण पकड़ि ली। नेत्र सँ राधा के अनुपम स्वरूप के आनंद लऽ रहल छल। ओहि समय राधा कहलखिन, प्राणेश, अहाँ के मुख कमल के पान करे वाली ई कल्याणी के थी? अहाँ दिस ताकि रहल छथि बिना पल खसै, के थी की कल्याणी? हिनकर नजर अहाँ पर लागल छै, की बात? मिलन भाव हमरा में जागृत भऽ रहल है। अहाँ के मनोहर रूप शायद हिनका मोहित कऽ रहल छनि। अपन मुख आंचल से ढकि कऽ बार बार अहाँ के निहारि रहल छथि। अहाँ हिनका तरफ दृष्टिपात कऽ कऽ सेहो देखै छी मुस्कुरा रहल छी, आखिर बात की छै? स्त्री कोमल स्वभाव के होइ छै, ताहि दुआरे अहाँके प्रेम जाल में फसली हिनका हम क्षमा नहि करबै। किन्तु अहाँ तऽ हिनकर सिद्धहस्त छै ने, अहाँ हिनका में सिद्धहस्त छी। अहाँ पहिने बिरजा देवी सँ प्रेम करै छलहुँ। राधा कहलखिन, अहाँ पहिने बिरजा देवी सँ प्रेम केलहुँ, ई संकोच बस जल रूप भऽ गेली, अहाँके प्रेम शोभा सँ भेल, ई शरीर त्याग चंद्रमंडल में चलि गेली, हम अहाँके प्रभाव सँ प्रेम करैत देखलहुँ, इहो शरीर छोड़ि कऽ सूर्यमंडल चलि गेली। एक बेर रासमंडल में शांति नाम के गोपी सँ स्नेह कऽ रहल छल, शांति नाम के गोपी सँ, ओहो अहाँ में लीन भऽ गेली। तऽ दया क्षमा सँ ई अहाँके प्रीत के कारण ई अनंगा भऽ गेली। अतः ई कहैत जहन ओ गंगा के तरफ देखलखिन, दृष्टिपात करऽ लगलखिन, गंगा जोग बल सँ बुझि गेलखिन, जल में विलीन भऽ गेलखिन। सिद्ध जोगनी राधा जोग द्वारा एहि रहस्य के जानि लेलखिन। तऽ आब की हैत? शरबत अंजल सँ जल के पान करऽ लगलै। जोग सिद्धि गंगा के हुनक अभिप्राय बुझि कऽ भगवान श्याम सुंदर के चरण में विलीन भऽ गेलखिन गंगा जी। राधा गोलोक, वैकुंठ लोक, ब्रह्मलोक, मृतलोक, संपूर्ण स्थान पर गंगा के खोजल, परंतु कतौ गंगा नहि भेटलखिन। शरबत पानि के अभाव भऽ गेलै, कीचड़ सेहो सुखा गेलै, चारू तरफ हाहाकार मचि गेलै। ब्रह्मा, विष्णु, महेश, वरुण, इंद्र, सूर्य, चंद्रमा आ देवगण, मनुगण, सिद्ध, तपस्वी सब के सब की करता? गोलोक में जाकर मीटिंग केलहुँ, सब एकत्रित भऽ गेला। श्री कृष्ण राधा जी के स्तुति करऽ लगलखिन। गोपी नृत्य करऽ लागल, गोपी नृत्य करऽ लागल कृष्ण के रिझेवा वास्ते। ब्रह्मा जी दाया बाया शंकर और विष्णु के लऽ कऽ राष्ट्र के सिंहासन के समय पहुंचला, हाथ जोड़ कर राधा रानी के स्तुति करऽ लगलखिन। के? शंकर और ब्रह्मा। ध्यान दिया, शंकर और ब्रह्मा राधा रानी के स्तुति करऽ लगलखिन कि मुनीन्द्र बिंद वंदिते त्रिलोक शोकहारणी प्रसन्न भक्त पंकजे निकुंज भूविलासनी गज गजेंद्र भानु नंदनी ब्रजेंद्र भानु नंदनी ब्रजेंद्र सुनु संगते कदा करे शशि माँ कृपा कटाक्ष भाजनम। और कहल, हे सर्वेश्वरी राधे राधे स्तुत कयल और गोपी के चापलता सँ रासेश्वरी प्रसन्न मुद्रा में आबि गेली राधा रानी। और ब्रह्मा जी कहलखिन, हे सर्वेश्वरी, ई गंगा तऽ अहाँके अंश भूता पुत्री के समान छथि। ब्रह्मा जी राधा से कहै छथि पुत्री के समान। राधा कृष्णांग संभूता या देवी द्रव रूपनी नव यौवन संपन्ना सुशीला सुंदरी बड़ा। श्री कृष्ण और राधा बड़ा प्रसन्न भऽ गेलखिन, उल्लसित भेलखिन। रासमंडल कृष्णमय भऽ गेलै, सब गोप कृष्ण स्वरूप बनि गेल। मुरनी ने ने कृष्ण राधिका के भेष में और राधिका जी कृष्ण के वेश धारण कर ले। श्याम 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 रटत राधा श्याम भई, पूछत फिरत सखियन से कुंजन में राधा कहाँ गई। प्रेम सरोवर प्रेम की बहत रहत दिन रैन, जहाँ प्यारी के पग पड़े तहाँ प्यारे के नैन। के स्त्री भेष में, के पुरुष भेष में, के गोप के गोपी, राधा कृष्ण ई राधा की कृष्ण ई विधाता नहीं जान सकला। के राधा के कृष्ण विधाता नहीं जान सकला। आश्चर्यचकित सब ठार जय जयकार भऽ रहल है। भगवान आज्ञा से सब आंखि बंद कऽ लेल। आंखि जहन खुजल तऽ सिंहासन पर श्री कृष्ण विराजमान, वक्ष स्थल पर राधा जी देखाई दऽ रहल छथिन। कृष्ण मुस्कुरा गेला। मुस्कुरा कऽ कहलखिन, यौ हम अहाँके अयबाके आशय बुझि गेलहुँ। अहाँ गंगा देवी के लग हँ, गंगा के खोजि रहल छी। यौ गंगा देवी, ओ तऽ हमर चरण के आश्रित छथि। कृष्ण कहलखिन, गंगा जी हमर चरण ककरा? ब्रह्मा से हमर चरण के आश्रित छै। देवी राधा हुनका पान करऽ चाहै छलखिन, ताहि दुआरे सब नदी तालाब सुखा गेल और जल के अभाव के कारण अहाँ सुरपुर में देवी गंगा के लऽ जाय चाहै छी। राधा के दाह सेहो स्नेह में बदलि गेल देव स्तुति सँ, अतः विरोध नहि केलखिन। कृष्ण के चरण नख सँ सुंदर देवी गंगा प्रकट भऽ गेलखिन। राधे राधे। ब्रह्मा जी हुनका अपना कमंडल में स्थान देलखिन और शंकर जी जटा में स्थान दऽ देलखिन। ब्रह्मा जी भगवान विष्णु के हुनका अर्पित कऽ देलखिन आ गंगा के बतौलखिन, ई कृष्ण के अंश, हिनका दू रूप छनि, एक छथिन द्वैभुज और दोसर छथिन चतुर्भुज विष्णु। दुभुज और चतुर्भुज, अतः हिनका वरण कृष्ण के वरण। भगवान श्री हरि गंगा सँ विवाह कऽ कऽ हुनका अर्धांगी बना लेल। एहि प्रकार भगवान श्री हरि के चारि पत्नी लक्ष्मी, सरस्वती, गंगा और तुलसी। ध्यान दे, भगवान के चारि पत्नी लक्ष्मी, सरस्वती, गंगा और तुलसी। भक्त वत्सल भगवान की जय। तुलसी सबके जानकारी है, सर्व ज्ञातव्य है जे भगवान के भोग बिना तुलसी दल के नहीं लगते। देवता में नहीं, मानवों में तुलसी के विशेष महत्ता छै। देवते में नहीं, मानवों में तुलसी के बेसी महत्ता। मृत्यु एहिसँ पहिने कहने छलहुँ, मृत्यु जहन नजदीक अबै छै तऽ मनुष्य के मुंह में तुलसी एवं गंगा जल देल जाइ छै। मृतक के नहीं, मरले में नहीं, जीवित में तुलसी माला के धारण कयल जाइ छै। किया तऽ स्नान करबाक समय में तुलसी काष्ठ माला धारक मातृ अपीवा ओकरा स्पर्श कयल जल समस्त अंग में लगै छै। तुलसी माला अइ, जल ढारलियै, समस्त अंग में जल नीचा गेलै। ओहिसँ की होइ छै? तऽ अनेक बीमारी नष्ट भऽ जाइ छै, अनेक बीमारी। तुलसी माला धारण करला के लोग में जम देवी भागवत उद्घोष से ध्यान राखब। नारायण भगवान कहि रहल छथिन नारद जी से। हमरा बेसी समय नहि, बेसी हम व्याख्यान करब समय नहि है। तुलसी माला धारण करे वाला के लोग में जम के दूत नहीं अबै छै। वैज्ञानिक विदेशी लोकनि सेहो ई बात के मानऽ लगला, जाहि घर में तुलसी के पौधा हेतै ओहि घर पर में आकाश सँ बिजलो ठनका नहि खसतै, ओहि घर में बिजलौका नहि खसतै। नाम जप करबा में तुलसी के माला सबसँ श्रेष्ठ मानल गेलै हँ। जेना कोनो दवाइ गरम पानि संगे ठंडा पानि संगे चिबा कऽ चूसि कऽ ई व्यवस्था छै ने, तहिना तुलसी नाम जप में तुलसी के माला दवाइ खै, गरम पानि से खैह, ठंडा पानि से खैह, चिबा के खैह, चूसि कऽ खैह, नहि कहै छै? तहिना नाम जप में तुलसी माला श्रेष्ठ मानल गेलै। अहाँके भोजन जँ गलतो है आ नाम जपै के प्रेमी छी, तऽ हाथ पैर धो कऽ तुलसी माला पहले गर्दन में नहि पहिरू, डर भऽ रहल है तऽ। लेकिन तऽ देवी भागवत कहि रहल छै, लेकिन अहाँ तुलसी माला पर भगवान के नाम जपि सकै छी। एकर श्रेष्ठता के पृष्ठभूमि छै, आधार छै। तुलसी भगवान श्री हरि के पत्नी छथिन। तुलसी भगवान श्री हरि के पत्नी ई राजा वृषभध्वज के वंश में उत्पन्न भेलखिन। दक्ष सावर्णी नाम के पुण्यात्मा मनु छल। ई भगवान विष्णु के अंश, हिनकर पुत्र ब्रह्म सावर्णी और हिनकर धर्म सावर्णी और धर्म सावर्णी के रुद्र सावर्णी, हिनकर पुत्र देव सावर्णी, देव के पुत्र भेलखिन इंद्र सावर्णी और इंद्र सावर्णी के पुत्र भेलखिन वृषभध्वज। राधे राधे। वृषभध्वज भगवान शंकर के भक्त, अन्य देवता के पूजन बंद कऽ देलखिन। शंकर जी के भक्त तऽ अन्य के बंद कऽ देलखिन। भगवती लक्ष्मी और सरस्वती के पूजा विरोध करऽ लगलखिन। अतः सूर्य के श्राप सँ ओ श्रीहीन भऽ गेला। आब भगवान शंकर के अपना पुत्र भक्त के श्रीहीन भेला पर में भोला बाबा के क्रोध आयल और त्रिशूल लऽ कऽ सूर्य के मारे लए पहुंचल। सूर्य ब्रह्मा जी के संग पहुंच गला, वो ब्रह्मलोक पहुंच गला, लेकिन ब्रह्मा जी पहिने कश्यप में सूर्य के लऽ कऽ श्री हरि के लग में वैकुंठ पहुंच गला। भगवान श्री हरि एबा के प्रयोजन पूछलखिन, नारायण अहाँ सब कतऽ एलहुँ? मुनि कश्यप समस्त वृत्तांत बता देलखिन। भगवान हुनका अभय कऽ देलखिन। एतबे में भगवान रुद्र सेहो अपना नंदी पर बैसल, हाथ में त्रिशूल लेने दरबार में हाजिर। विक्रम से उतर कऽ ओ भगवान नारायण के श्रद्धा पूर्वक नमन कयल, माथा झुका कऽ। भगवान श्री हरि चतुर्भुज रूप में छला, संपूर्ण अंग दिव्य चंदन से अनुलिप्त, अनेक भूषण और पीताम्बर धारण कऽ कऽ रखने छल। शंख चक्र गदा पद्म चारू भुजा में सुशोभित, चारू कात पारखा सब लुधकल। ब्रह्मा जी एवं सूर्य हुनका नमन केलखिन। कश्यप जी स्तुत कयल। शंकर भगवान एक दिव्य सिंहासन पर विराजमान भऽ गेल। श्री हरि के पारखत पंखा डोला रहल है, हिनकर शंकरवा के पसीना के परिश्रम के दूर कऽ रहल है। भगवान विष्णु कहलखिन, यौ देवादिदेव महादेव, अहाँ कम्हर चललियै यौ? केना एनाइ भेलै? अहाँके नेत्रसँ तऽ क्रोध झलकै, अहाँ क्रोधित बुझाइ छी यौ, की बात? महादेव अपना एबाके तथा क्रोध के कारण पुत्रवत राजा वृषभध्वज के सूर्य द्वारा देल गेल श्राप, हमरा भगत के श्राप दऽ देलन सूर्य, आब ओ अहाँके शरणमे आबि गेला। अहाँके शरणके वचनसँ और ध्यानमे स्वीकार कऽ लै छी। अहाँके शरण और वचनसँ या ध्यानमे स्वीकार कऽ लै छियै, ओकरा पर मे विपत्ति और भय नहि आबि सकै छै। अहाँके स्मरण करते मनुष्य सदा के वास्ते अभय एवं मंगलमय भऽ जाइए। लेकिन प्रभु, शंकर जी कहि रहल छथिन भगवान नारायण से, ध्यान राखब जे अहाँ के स्मरण, भगवान के नाम के स्मरण करते मनुष्य सदा के वास्ते अभय एवं मंगलमय भऽ जाइए। प्राण प्रयाण पाथे अंग संसार व्याध भेकजम, भगवानक नाम संसार के विपत्ति के निवारण करते। आइ दुनिया से शरीर छोड़ के प्राण चलते, 99 करोड़ योजन देते, बड खर्चा हेतै भगवान के नाम। कते नाम जपने छियै से दू पासबुक तऽ देखै छियै कते जमा भेल, नाम कते जपने छियै, कते जपै छियै। लेकिन प्रभु, शंकर जी कहल, हमर स्नेह प्राप्त करे वाला भक्त सेहो तऽ संकट में अइ। श्रीहीन हेला पर एकटा राजा अपना प्रजा के केना पालन करतै, ई हमरा बताउ। ई तऽ अहीं अंश छी ने, ई ओ तऽ अहीं अंश। श्री हरि कहलखिन, भोलानाथ, समय के चक्र सँ 21 युग बीत चुकल छै, 21 युग बीत चुकल छै। वृषध्वज और हुनकर पुत्र रथध्वज तऽ काल के ग्रास बनि चुकल छै, काल एकरा पाछू बनि चुकल छै। रथध्वज के पुत्र धर्मध्वज कुशध्वज राजच्युत भऽ कऽ लक्ष्मी के उपासना में लीन। हुनकर भार्या कन्या के जन्म देते जे भगवती लक्ष्मी के अंश से एते, एकरा प्रभाव से राज लक्ष्मी के प्राप्त करत। ई बेटी जे हिनका हेतनि, तकरा प्रभाव से हिनका राज लक्ष्मी भेट जेतनि। अतः अहाँ लोकनि निर्भय भऽ कऽ अपन अपन जगह धरू। अपन अपन लोक के प्राप्त करू, एतबा कष्ट करू। भगवान नारायण कहल नारद जी से, नारद एहि तरहे भगवान नारायण सबके विदा कऽ देलखिन दरबार से, स्वयं अंतपुर में चल गेला। भगवती लक्ष्मी के वर प्रसाद से हुनका पुनः राज्य प्राप्त भऽ गेल, पुत्रवान भऽ गेला। कुशध्वज के धर्म पारायण भारजा एकटा कन्या के जन्म देलकै, जे जन्म के समय वेद मंत्र के उच्चारण कऽ देलकै। एम्हर जन्म लेलकै, वेद मंत्र के उच्चारण केलकै, तऽ ओकर नाम भेलै वेदमती राखल। ओकर नाम भेलै वेदमती। प्रसूति गृह से ओ वन में तपस्या करबा वास्ते चलि गेलै। प्रसूतिये ग्रह एक मनवंतर तक पुष्कर क्षेत्र में तपस्या केलकै। 3.5 करोड़ तीर्थ, 33 करोड़ देवता जी भूमंडल में हम सब छियै, तकर राजा के छथिन 3.5 करोड़ तीर्थ के तीर्थराज प्रयाग। तीर्थराज प्रयाग के गुरु, मनुष्य के गुरु के आवश्यकता, गुरु के आवश्यकता नहीं छै। दीक्षा गुरु अनेक, शिक्षा गुरु एक, शिक्षा गुरु अनेक, दीक्षा गुरु एक, लेकिन गुरु के आज्ञा में, गुरु के आज्ञा छै हुनकर नाम और मंत्र के चलक। गुरु के आज्ञा में हुनकर नाम और मंत्र के चलक। एक मनवंतर पुष्कर क्षेत्र में तपस्या केलखिन, फिर हिमालय पर भगवान के पति रूप में प्राप्त करबाक वास्ते तप करऽ लगली। एक दिन लंका पर रावण एठमा आबि गेलै। ई तपस्या करैत वेदमती, अहाँ सब बुझियौ एखने वेदमती नौ कहै छलहुँ हन। ई रावण सौंदर्य, हिनकर सुंदरता के देख कऽ मुग्ध भऽ गेल, लग में पहुंचल। वेदवती अति धर्म के पालन कऽ कि अति हम पहिने से आयल छी। कोनो जगह पर 1 घंटा पहिने अहाँ चल जेबै आ 1 घंटा के बाद जे औतै ओ अहाँके अतिथि भऽ जायत। अतिथि नारायण के स्वरूप होइ छथिन। ई पहिने से जंगल में तपस्या करै छलखिन वेदमती। रावण आबि गेलै, अतिथि बुझि कऽ सत्कार कऽ देलखिन। ताहि दुआरे दानोद जी सेवो जे करी तऽ पात्र देख अदत्त दाना। अगर गैर वाजिब लोक के अहाँ दान दऽ देबै, सेवा कऽ देबै, अहाँ दरिद्र भऽ जेबै। सतपात्र दाना भुवन सत्यनिष्ठ व्यक्ति के अगर जे भगवान से जुड़ल छै, भगवान लग कर तऽ एक दाना निकसारी तऽ सहस्त्र दाना पैसारी। श्रद्धा से दिन दान होत है सहस्त्र गुना। श्रद्धा से देल गेल दान 1000 गुना भऽ कऽ फलित होइ छै। राधे राधे। हुनका सत्कार केलखिन। रावण पुछलखिन, अहाँ के छी? एते तपस्या, कठोर तपस्या किया कऽ रहल छी? रावण के हृदय विकार से संतप्त, तऽ जकरा अंतःकरण कलुषित रहतै, कचरा भलो, ओकर प्रसन्नता के अभाव भऽ जेतै। जे बेसी उदासी बुझाय, बुझाय कामना बेसी छै, आ कामना कहियो पूरा हेतै नहि। आ कामना एहन चीज छियै काम जे पूरा पूरा हैत तऽ लोभ भऽ जायत, आ नहि पूरा हैत तऽ क्रोध भऽ जायत। तऽ कामना से दूर रहै प्रयास जे करता से सीताराम। माय बाप हो सीताराम, गरु कटौता सीताराम, करता हरता सीताराम। तऽ रावण के हृदय सुंदरी वेदमती के देख कऽ तऽ बड़ा संतप्त रहे। मुस्कान युक्त आभा के देख कऽ मूर्छित भऽ गेल। चेतना अयला पर ओ पकड़बाक कोशिश केलकै, कुचेष्टा केलकै। एकटा कुचेष्टा से पकड़ल जाइ छै, कुचेष्टा नियत खराब है, आ एकटा ओना स्पर्श कयल जाइ छै। राधे राधे। कुचेष्टा केलकै और साध्वी के प्रभाव से ओकर हाथ पैर निष्क्रिय भऽ गेलै। रावण माँ जगदम्बा के स्मरण कयल, हुनकर स्तुति कयल, मुने मुन स्तमन कयल। साध्वी ओकरा कष्ट मुक्त कऽ देलखिन, किन्तु ई श्राप दऽ देलखिन जे तोहर बंधु सहित तोहर मृत्यु के कारण हम बनबो। ओ वेदमती ककरा? रावण के। तोहर मृत्यु के कारण हम बनबो। श्राप दऽ कऽ वेदवती शरीर के त्याग कयल। रावण तऽ अवाक, ओ पश्चाताप भेलै जे वेदवती के पंच भौतिक अवशेष के गंगा में प्रवाहित कऽ देबै। यह वेदवती राजा जनक के कन्या जानकी रूप में अवतार लेलखिन। पूर्व जन्म में तपस्या के कारण, पूर्व जन्म में तपस्या के कारण प्राप्त ब्रह्म भगवान श्री राम हुनका पति के रूप में प्राप्त भेलखिन। और ई काल के महिमा या भगवान के लीला जे किछु कही। राधे राधे। राज्याभिषेक होय वाला रहे राम के भारजा के जहन हिनका राज्याभिषेक रहे राम के तो केकई के बाग जाल में फसल धर्मात्मा राजा दशरथ के नहीं चाहलो पर 14 बरस के वास्ते वनवास पठा दिया। दशरथ के बाद भेजो पर ई विध के विडम्बना या भाग्य चक्र के क्रम कही वन में पिता के वचन के परिपालन में भ्राता लक्ष्मण भारजा जानकी सहित चल गला। ब्रह्मचारी ब्राह्मण के रूप में अग्निदेव से हिनका भेंट भ गेलन और वन के पीड़ा से संतप्त देख कऽ अग्निदेव द्रवित भ कऽ कहलखिन जे सरकार सीता हरण के समय निकट आबि रहल है, अतः जगजननी के हमरा अंदर समाहित कऽ दियौ, छाया सीता अपना संग ल जाओ, तुम पावक म करो निवास, जब लगे रहो निशाचर नाश। ई वार्तालाप एतेक गोपनीय रहले, लक्ष्मण हूँ यह मरम न जाना। संग में रहे जहन भगवान के आत्मा छथिन, बाहरी प्राण छथिन राम के लक्ष्मण, ओ नहीं जान सकलखिन। सुपनखा के कारण रावण क्रोधित भ गेलै। सीता हरण के योजना के पूर्ण करबाक वास्ते मारीच के मुक्ति प्राप्त भ गेलै, सीता के हरण भ गेलै, जटायु के भगवत धाम मिल गेलै, सबरी पर कृपा भेलै, सुग्रीव से मित्रता क राम प्रभु बलि के बैल के वध कयल, सुग्रीव के राजमद भ गेलै। कंचन कामनी में लिप्त भ क भगवान के बिसरि गेलै। जहन कोहलकै बैल तऽ हनुमान जी से दोस्ती कलक जे हनुमान जी दुख के संत छथिन, दुख के हरण करता। दोस्ती भेलै, दुश्मन के खत्म कऽ देलखिन बैल के 4 महीना में। काल्हि चर्चा कऽ देने रही, एको दिन भगवान के खोजे नहीं गेलै। लंका में सीता के रावण के बंधन से मुक्त करेबाक वास्ते समुद्र पर पुल बान्हल गेलै, लंका पर आक्रमण भेलै, 100 परिवार रावण के वध कऽ कऽ वेदवती के श्राप के भगवान श्री राम सफलीभूत कयल। विजय उत्सव मनायल गेलै, लंका पर विजय भेलै, विजय उत्सव मनायल गेलै, विभीषण के राजगद्दी भेटलै। अपना सुख लए काज कयल जेतै ओ हेतै कर्म, अपना सुख लए काज कयल जेतै प्रशंसे कऽ देत, खूब कहै छथिन, ई भेलै कर्म। आ दोसर के सुख लए काज कयल जेतै ओ भेलै लीला। लंका पर भगवान रावण के मारलखिन, अधिकार भेलनि भगवान के, एकटा कुड़ी लेलखिन विभीषण के दऽ देलखिन राजगद्दी, ई भेलै लीला। सीताजी वापस एली, अग्नि परीक्षा भेलै। वास्तव में ई परीक्षा नहीं रहे, सीता के जे अग्नि परीक्षा रहे परीक्षा नहीं रहे, ई वास्तव में माता सीता के वापसी रहे। वो छाया में जे तुम पावक मह करो निवासा, वो सीता के वापस करबाक रहे। करबद्ध भ कऽ देवादिदेव राम तथा अग्निदेव से प्रश्न केलखिन जे आब ई कतऽ जेती। राम कहलखिन आगि वाला सीता पुष्कर क्षेत्र में जाकर तप करू, भगवान शंकर से अहाँ के वरदान प्राप्त हैत। अहिना कयल भगवान शंकर सब पति रूप में भगवान श्री हरि के प्राप्त करबाक वास्ते वरदान मांगा चाहे छथिन, किंतु 5 बेर हुनका मुंह से निकल गेलनि हमरा पति चाही। भोलानाथ 5 बेर जे निकल गेलनि, भोलानाथ 5 पति प्राप्त हुए, एहन वरदान दऽ देलखिन। हिनकर जन्म यज्ञ कुंड से भेलनि राजा द्रुपद के ओहिठमा और नामकरण भेलनि द्रौपदी। भक्त वत्सल भगवान की जय। 5 पांडव पति रूप में ही प्राप्त कर। यह देवी सतयुग में, यह देवी सतयुग में कल्याणी वेदवती कुशध्वज के कन्या, त्रेता में छाया रूप में सीता बनली, द्वापर में द्रौपदी रूप से पांडव के पत्नी बनली। आगू चलू, कुशध्वज के बड़का भाई धर्मध्वज के भारजा माधवी कार्तिक पूर्णिमा के दिन एकटा कन्या के जन्म देलकै। शुभ दिन, शुभ मुहूर्त, शुभ लगन, शुभ ग्रह संयोग में ई कन्या लक्ष्मी के अंश से प्रादुर्भाव भेलै। श्याम वर्ण एहि कन्या के नाम राखल गेलै तुलसी। ध्यान राखब, एहि कन्या के नाम राखल गेलै तुलसी। सबके सब लोग रोकलो पर ओ तप करबाक वास्ते बद्रिका आश्रम चल गेलै। दीर्घ काल तक कठिन तपस्या केलकै, जल में ठाढ़ रहलै, ठंडा जल में, गर्मी में पंचाग्नि में तपन केलकै, हजारों वर्ष तक फल और जल पर जीवित रहले। हजारों वर्ष केवल पत्ता खा कऽ और हजारों वर्ष केवल वायु पान कऽ कऽ तपस्या केलकै, एक पैर पर ठाढ़ भऽ कऽ तपस्या केलकै। तहन भगवान ब्रह्मा हंस पर चढ़ के अयला, तुलसी के कहलखिन अहाँके जे इच्छा हुआ वरदान मांगि लिअ, मांगू वरदान। बहुत कलम तुलसी आँखि खोलल, एते कठिन तपस्या के बाद तुलसी आँखि खोलल, जगत पिता ब्रह्मा के दर्शन भेल। तुलसी प्रणाम कऽ कऽ कहल, पितामह अहाँ सर्वज्ञ छी, अहाँ तऽ जानते छी हम गोलोक में तुलसी नाम के गोपी रही। ध्यान दे, हम तुलसी नाम के गोपी रही और राधा जी हमरा मानव जन्म लेबाक वास्ते श्राप दऽ देलन। हमरा राधा जी मानव बनबा वास्ते श्राप देलन और गोविंद हमरा भारत वर्ष में तप तपस्या करबा के निर्देश देलन और इहो कहलन ब्रह्मा के वरदान से अहाँ के भगवान विष्णु पति रूप में प्राप्त हैत। हम नारायण के पति रूप में वरण करऽ चाहे छी, अहाँ इच्छित वरदान हमरा दऽ दिअ। तुलसी कहलखिन राजा ब्रह्मा जी, ब्रह्मा जी कहलखिन कृष्ण, कृष्ण के अंश से, कृष्ण वाम अंग संभूता, कृष्ण के अंश से उत्पन्न सुदामा नामक गोप सेहो राधा के श्राप बस भारत वर्ष में उत्पन्न भेल छल। हुनकर नाम शंखचूड़ छियनि। त्रिलोकी में हुनकर समता नहि कऽ सकैया। ओ कृष्ण अंश छथिन आ अहाँ सेहो कृष्ण अंश छी। अहाँ पहिने हुनके पति रूप में वर्णन करऽ पड़त। बल वृंदावन बिहारी लाल की जय। तखन भगवान नारायण अहाँके पति रूप में प्राप्त, पहिने हुनका करू पति रूप में, तखन नारायण प्राप्त हेता। फिर यह नारायण अहाँके वृक्ष तुलसी के पौधा हवा के श्राप देता, अहाँ वृंदावन में रहब, अतः वृंदावनी कह, वृंदावनी अहाँ के नाम वृंदा है, अतः अहाँ के नाम पर ओहि धाम के नाम भऽ जेतै वृंदावन। तऽ वृंदावन धाम को बास भला, जहाँ पास बहे जामुना पटरानी, जो जन न्याय के ध्यान धरे बैकुंठ मिले तिन को रजधानी, यमुना जमदूतन तारती है भव तारती है श्री राधिका रानी। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। जपे जा राधे राधे, ओ कहे जा राधे राधे। जपे जा राधे राधे, रटे जा राधे राधे। राधा सब वेदन को सार, जपे जा राधे राधे। राधा सब वेदन को सार, जपे जा राधे राधे। वृंदावन धाम अपार, जपे जा राधे राधे। जे राधे राधे गावे, वो प्रेम पदार्थ पावे। जो राधे राधे गावे, वो प्रेम पदार्थ पावे। वक है जय, वक है जय, वक है जय बेड़ा पार, जपे जा राधे राधे। वक है जय बेड़ा पार, जपे जा राधे राधे। बोलिए राधा रानी सरकार की। ये बात नहीं हुई। आप लोग बड़े कामचोर हैं, मेरी बात बड़ी तीखी लगेगी आपको, बड़े कामचोर हैं। भोजन करत तीन तीन बेरिया, मिश्री दूध मलैया, और राम भजन के समय में भैया छिन छिन लेत गलैया। इसलिए जरा एक बार जोर से जयकारा लगाइए, बोले वृंदावन बिहारी लाल की, बोले राधा रानी सरकार की, वृंदावन धाम की। ये बात, अरे कम से कम अपनी उपस्थिति तो दर्ज करवाया करो, वरना क्या होगा पता है? कुंभकर्ण की देवी निद्रा रानी आकर के तुम्हारे माथे पर सवार हो जाएगी, और जो कथा सुन रही हो ना, एक भी कान में नहीं घुसेगा, ना कुछ पल्ले पड़ेगा। इसलिए जयकारा जब बुलाया जाए तो जयकारा अवश्य जोर से बोलना चाहिए। राधे राधे, जय श्री राधे, वृंदावन बिहारी लाल की की जय। तो ब्रह्मा जी कहलखिन अहाँ वृंदावन में रह, वृंदावनी के है, वहां के नाम वृंदा है, अतः अहाँ के नाम पर एहि धाम के नाम वृंदावन राखल। स्वयं नारायण अवतारी के रूप में एहिठमा लीला करता और राधा मंत्र की उपदेश दऽ कऽ ब्रह्मा जी चल जात रह। ऋषि के द्वारा शंखचूड़ के सेहो कृष्ण कृष्ण मंत्र के दीक्षा भेट गेलै। कोनो युग गुरु से दीक्षा लऽ कऽ भजन करक चाही। भगवान के बनि कऽ जे घर में अहाँ एलियै, ओहि घर के संबंधी बनि कऽ घर में निवास करी। ब्रह्मा जी के आज्ञा से शंखचूड़ बद्रिकाश्रम तुलसी पर हुनका नजर पड़ि गेल। ओ तुलसी के खोजै छलखिन। तुलसी हुनकर सुंदरता के देख कऽ आश्चर्यचकित हो गेलखिन। श्वेत चंपा सनक वर्ण, शरद पूर्णिमा के चंद्रमा जकाँ मुख, बड़ा प्रसन्नता, कमल नेत्र, पारिजात फूल के माला धारण केने मन हरण शंखचूड़ अमूल्य रक्त निर्मित विमान से नीचा उतरला। तुलसी हुनका आबैत देखलखिन, आके तुलसी मुँह झाँपि लेलखिन। बद्रिकाश्रम शंखचूड़ कहलखिन, देवी, अहाँ के छी? ककर बेटी छी अहाँ? समस्त कल्याण के प्रदान करे वाली कल्याणी, अहाँ अपन परिचय दिअ। समस्त कल्याण के प्रदान करे छथिन तुलसी, ध्यान राखब। अहाँ अपन परिचय दिअ। नारायण कहलखिन, नारद जी तुलसी के कहलखिन, परिचय दिअ। तुलसी मुड़ी नीचा कऽ लेलखिन। कहलखिन, महाशय, हम राजा धर्मध्वज के बेटी छी। अच्छा, एतऽ तपस्या करबाक उद्देश्य से एलहुँ। अहाँ आब एहिठमा नहि रुकक चाही, किया तऽ कुलीन साध्वी कन्या के संग एकांत में बातचीत केनाइ शुद्ध सम्मत नहि। कुलीन कन्या के संग एकांत में बात केनाइ, पराई स्त्री से बात करऽ पड़ै तऽ आँखि बंद कऽ कऽ, चाहे धरती के दर्शन कर धरती पर आँखि राखि कऽ, अथवा ओहि स्त्री के चरण पर पैर राखि कऽ गप करक चाही। ई शास्त्र मर्यादा छै। पराई स्त्री से बात करे के आवश्यक भऽ जाय तऽ धरती पर आँखि राखू, चाहे आँखि बंद कऽ लिअ, चाहे ओहि स्त्री के चरण पर आँखि रखियौ, तहन बात करक चाही। से कहलखिन जे अहाँके कुलीन साधी कन्या के संग एकांत में बातचीत केनाइ सुसम्मत नहि। जकरा शास्त्र ज्ञान नहि, सदाचार के भान नहि, एहन कामी व्यक्ति पर स्त्री के कामना करै छथिन। नारी के मधुर वाणी में कोनो सार नहि। ब्रह्मा विश्ववादीना दुसाध्या मुँह रूपने तौ मार्गा गला संकध्वन मोक्ष द्वार पाटिका। मधुर मुख अमृत तुल्य देखाइ दै छै, वस्तुतः एहिमे बिख भरल छै। मुंह तऽ लगै छै मधुर, लेकिन अमृत तुल्य बुझाइ छै, लेकिन ओहिमे वस्तुतः राधे रा हरेर भक्ति बभिता सर्व माया करंदिका। वस्तुतः एहिमे बिख भरल छै। संसार रूपी, ध्यान दे, संसार रूपी परिवार रूपी कारागार में जकरबा के वास्ते नारी लोहा के कड़ी के समान। संसार में जकरबा के वास्ते संसार सागर में, संसार रूपी जेल में जकरबाक वास्ते नारी लोहा के कड़ी के समान, स्त्री इंद्रजाल और सपना के सामान मिथ्या। स्त्री इंद्र, स्त्री इंद्रजाल और सपना के सामान मिथ्या। देखबा में अत्यंत सुंदर बुझना जाइ छै, देखबा में बढ़िया लगे छै, किंतु अंग अंग में कुत्सितता भरल रहे छै। माननी के देह मल मूल मूत्र तथा रक्त रंजित दुख से युक्त। ब्रह्मा जी मायावी मनुष्य के वास्ते, मायावी मनुष्य के वास्ते माया रूपनी नारी के सृजन केलखिन। मोक्ष के इच्छा रखे वाला के वास्ते विष के काज करे छै। अतः मुमुक्ष पुरुष से जे मोक्ष चाहिए, संसार के छोड़ऽ चाहिए, ओकरा एकरा देखबाक नहीं चाही, निषेध करे छै। तुलसी के बात सुनकर शंखचूड़ हंसैत कहलखिन, अहाँके कहनाइ असत्य नहीं है, किंतु विधाता नारी के दूटा रूप बनेलखिन। ध्यान दिया, नारी के दूटा रूप बनेलखिन, वास्तव स्वरूपा, दोसर अवास्तव स्वरूप। पहिने प्रशस्त, दोसर अप्रशस्त। लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, सावित्री और राधा, ई पांच देवी एहि सृष्टि के सूत्रधार छथिन, उद्भव स्थान छथिन। हिनके अंश से गंगा, जमुना आदि देवी उत्पन्न भेलखिन। यह वास्तव स्वरूपा छथिन। हिनकर अलावा शतरूपा, देवहूति, स्वधा, स्वाहा, रोहिणी, सची, दिति, अदिति, द्रौपदी, तारा, मंदोदरी, अरुंधति, मैना, तारा, शांति, क्षमा, दया, दिवा, रात्रि, निंद्रा, धृति, कीर्ति, शोभा, प्रभा रूप में प्रकट। ई देवी सब के सब काल में पूज्य मानल जाइ छथिन। समय समय पर हिनकर मुहूर्त में हिनकर पूज्य मानल जाइ छथिन। और पुंसली स्त्री जे अप्सरा अप्रशस्त मानल गेलै, अप्सरा अप्रशस्त तत्व प्रधान स्त्री के उत्तम साध्वी मानल गेलै। सत्व प्रधान जे संत के ग्रंथ के मानि के चलै छथिन, जो मार्ग संत बतावे तहि मग चले सब सुख पावे, ओ राधे राधे उत्तम साध्वी मानल गेलखिन। वास्तव में रजोगुण प्रधान स्त्री जिनका भोग के नित्य कामना बना, कते घर में भानस करो, होटले से लेना नु, माने व्यभिचारिणी स्त्री, ई जी आ कुत्ता नया नया शिकार के तलाश करै छै। तमोगुणी स्त्री अधम कहबै छथिन। एकांत में कोनो साध्वी कुलीन महिला सँ नहि भेंट करक चाही, हुनका से बात नहि करक चाही, ई उचित छी। किंतु हम तऽ पितामह ब्रह्मा के आज्ञा से अहाँ लगमे एलहुँ। हमरा अयबाक उद्देश्य अहाँके हमरा सहधर्मिणी बनेबाक, इहो ब्रह्मा जी के आज्ञा है। हम जनै छी जहाँ पूर्व जन्म में कृष्ण सहचरी तुलसी छी, हम बुझै छी कृष्ण सहचरी अहाँ तुलसी छी। राधा के श्राप से मानव रूप में अहाँ एलहुँ आ हमहूँ सुदामा गोप कृष्ण के अंतरंग अनुचर छी। राधा रानी के श्राप से हम दानव राज बनि गेलहुँ। तुलसी कहलखिन, हम अहाँ सनक सद्विचार वाला पुरुषसँ परास्त भऽ चुकल छी। वास्तव में सदपुरुष के संसार में सम्मान छै। जे सत्यनिष्ठ छथिन पुरुष, हुनका संसार में सम्मान छै। स्त्री जकरा जीत लिया ओ पुरुष निंदा के पात्र। स्त्री जे पुरुष पर कब्जा कर लिया ओ पुरुष निंदा के पात्र। ताहि दुआरे कामनी के परम कर्तव्य छै जे कांत के परीक्षा लऽ कऽ ओकरा पति रूप में स्वीकार करी। जकरा पति बनबऽ चाहै छी ओकरा स्वीकार करी तखने जे ओकर परीक्षा लऽ ली, हिनकर कर्तृत्व की, व्यक्तित्व की, हिनकर चरित्र की। एतऽ बाद माथा पीटऽ पड़त। बराई गुणहीनाय वृद्धाय ज्ञानिने तथा दरिद्राय च मूर्खाय रोगने कुत्सिताय च। गुणहीन, वृद्ध, अज्ञानी, दरिद्र, मूर्ख, रोगी, कुरूप, क्रोधी, पंगु, अंगहीन, नेत्रहीन, बहीर, जरिया मुख नपुंसक के कन्या देवला पिता के ब्रह्म हत्या के पाप लगे छै। अतः बर खोजबा से बर खोजबा में राधे राधे अत्यंत सावधान रह चाहे। तुलसी कहिते छलखिन कि ब्रह्मा जी प्रकट भऽ गेलखिन, दुनू मिल के प्रणाम केलखिन। ब्रह्मा जी कहलखिन, तुलसी, अहाँ शंखचूड़ के पति के रूप में स्वीकार करियौ। देवता और दैत्य के कुचलबा के एही में अपार शक्ति छै। एकरे कारण अहाँके पुनः कृष्ण के प्राप्ति हैत और चतुर्भुज रूप भगवान विष्णु में लीन भऽ जायत। दुनू के गंधर्व विवाह बद्रिकाश्रम में भऽ गेलनि। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। देवानां सुराणां च दानवानां विमर्दकम यथा लक्ष्मी च लक्ष्मी से यथा कृष्णे च राधिका। एना रहला पर रह लगला जेना नारायण के संग लक्ष्मी। दुनू गोटे गांधर्व विवाह के बाद एना रह लगला जेना नारायण के संग लक्ष्मी रहै छथिन, कृष्ण के संग राधिका, ब्रह्मा जी के संग सावित्री, यज्ञ के संग दक्षिणा। दक्षिणा सो स्त्री छथिन। जग जा दक्षिणा नहीं हेतै ता जग पूरा नहीं हेतै। बाराह के लग में पृथ्वी, अत्रि के लग में अनुसैया, कश्यप के संग अदिति, इंद्र के संग शची, ओहिना तुलसी शंखचूड़ के सौभाग्यवती प्रियतमा बन कऽ आनंद पूर्वक रह लगली। लीलामय के लीला के राधे अनंत हरि अनंत हरि कथा अनंत हरि अनंत हरि, ध्यान दे, हरि अनंत हरि कथा अनंत। नौमे भक्त बृहस्पति भक्त कहलके हरि अनंत हरि कथा अनंत। भगवान कहलके हमरा भगत के पतन नहीं हेतै, हम भगत के खसऽ नहीं देबै। हरि अनंत हरि कथा अनंत नौमे भक्त बृहस्पति लीलामय के लीला काल चक्र के विधान विलक्षण शंखचूड़ दीर्घ काल तक राज कलक। देव दानव मानव असुर किन्नर गंधर्व सबके शांत कऽ कऽ सबके नियंत्रण कयल, देवता के दैने स्थित भऽ गेल। भिक्षु जकाँ जीवन देवता लोकनि भिक्षुक जकाँ जीवन बिताबऽ गेला। एक बार सब दुखी भऽ कऽ ब्रह्मा जी के सभा में गेला, अपन दशा के बखान कऽ कऽ कनैत ब्रह्मा जी के दरबार में कानऽ लगला के देवता लोग। ब्रह्मा जी हुनका भगवान शंकर के लग में लऽ गेलखिन आ शंकर के असमर्थ भेला पर शंकर सहित वैकुंठनाथ लग गेलखिन। ध्यान दिया, भगवान नारायण सभागार के मध्य में विराजमान, जहां ई लोकनि जेना तारागण के बीच में चंद्रमा। नारायण दिव्य रत्न से निर्मित सिंहासन पर बैसल, दिव्य किरीट कुंडल मुकुट धारण केने, समस्त अंग हुनकर चंदन से अनुलिप्त। नारायण भगवान वैकुंठ। लक्ष्मी जी चरण सेवा तथा गंगा जी चमर सेवा में लागल छथिन। समस्त देवता लोकनि स्तुति शुरू कऽ देलखिन। ब्रह्मादि समस्त आगंतुक देवता के स्तुति करऽ लगलखिन। ब्रह्मा वाणी में काटुन्यता छै तऽ भगवान तऽ हृदय देखै छथिन। भगवान नमहर से पूजा नहि देखै छथिन, भगवान हृदय देखै छथिन, वाणी नहि देखै छथिन। एकर हृदय केहन छै? निर्मल मंजन सोमय भाव में ओ जे छलनि गदगद भऽ गेला, आँखि में आंसू अइ। परम श्रद्धा के संग उपासना कऽ कऽ जगत के व्यवस्थापक ब्रह्मा जी कहलखिन नारायण भगवान से वैकुंठ में, प्रभु अहाँ सर्वज्ञ छी, देवता के परिस्थिति से अपरिचित सेहो नहि छी, अहाँ अंतर्जामी छी ने यौ, अपरिचित नहि छियै, अतः हिनकर कष्ट निवारण करबाक अनुकंपा करू। भगवान श्री हरि श्री हरि कयल शंखचूड़ और तुलसी के पूर्व जन्म के कथा सुनायल। शंकर के एकटा त्रिशूल देलखिन जैसा शंखचूड़ के वध हेतै, किंतु हुनकर लग में कृष्ण के कवच आ सती पत्नी के अपार। कृष्ण कवच आ सती छलखिन ने, सती के अपार बल तऽ भगवान झुकि जाइ छै। भारत के नारी नारी ने, भारत के नारी नारायण, भारत के नारी नारी ने, भारत के नारी नारायण। तो धूप प्रहलाद पैदा करै छै। भारत के नारी अपना गरिमा के बिसरि गेलै, सत्संग से दूर भऽ गेलै। भाजनानंदी साधु के सत्संग ओकरा नहि भेट रहल छै। ई भोगी के कठपुतली बनि गेल। अरे भारत के नारी ई सामर्थ्य रखै छै जे ब्रह्मा विष्णु महेश के 6-6 महीना के बच्चा बना देलकै। यहाँ के याद रख, यहाँ के याद कर। ई कतऽ भेटत? सत्संग में भेटत। सत्संग केना भेटत? साधु से। साधु केना भेटत? पाइ ताक कऽ कथा कहते तकरा से नहि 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 नहि। कथा सुनब सुनब से इच्छा करब आ पाइ मांगे तऽ कथा नहि सुनब। अहाँके कल्याण भऽ जायत। पचनाथ सपनाथ दर्शनाथ स्मरणाथ पापनाश नहि। तेने यंग बांग मूर्ति प्रत्यक्षा वर्तते हरे। प्रत्यक्ष कलयुग में बोझे वाला भगवान छथिन भागवत जी। राधे राधे। ताहि दुआरे पत्नी के अपार बल छै। सतीत्व अगर ओकरा पास में छै तऽ अपार बल छै, जाहिसँ शंकर के काज साधारण नहि रहि गेलनि। जे कृष्ण कवच छै आ सतीत्व एकरा लग में छै। शंकर जी डोलि रहल छथिन, ध्यान देब। आ देवी भागवती के उद्घोष भऽ रहल छै। अतः हमरा सहयोगी बनाबऽ पड़त। त्रिशूल लऽ कऽ प्रसन्न मुद्रा में देवता लोकनि तऽ चल गेला कि नारायण के गूढ़ बात के समझ नहीं सकल छै देवता लोकनि। भगवान शंकर अपना अनन्य भक्त गंधर्वराज चित्ररथ के दूत बना कऽ शंखचूड़ के लग में पठौलखिन। चित्ररथ जहन हुनका लग में पहुंचल, हुनका देख कऽ चकित रहि गेलै। अमरावती से भव्य भवन, सुंदर बड़ा सड़क, वृक्ष से बड़ा विलक्षण और बड़ा कोटा पर कोटा पर कोटा, एकदम सुरक्षित ओकर महल। शंखचूड़ के नगर के चारू तरफ बड़ा विलक्षण व्यवस्था, महल के अनेक द्वार पर पहरा पड़ रहल है। चित्ररथ अपन परिचय शिवदूत पुष्पदंत के नाम से देलखिन। हम पुष्पदंत नाम के शिव के दूत आबि गेलहुँ। पार करके सभा सागर में गेला। सभागार में जहन उपस्थित छलखिन राज दरबार में तऽ शंखचूड़ मध्य में मंजर सिंहासन पर बैसल भगवान शंकर के संदेश कहलखिन। एहि समय त्रिनेत्रधारी भगवान शंकर पुष्पभद्रा नदी के तट पर बट वृक्ष के नीचा में विराजमान छथि। अहाँ के निर्देश देलनि जे अहाँ देवता के राज देवता के लुटा दियौ, युद्ध के वास्ते तैयार रहू। कृपया हमरा बता दिअ हम भगवान शंकर के की जवाब देबनि। शंखचूड़ विचार मग्न भऽ गेल, मोछ पर हाथ फेरऽ लागल। शंखचूड़ कहलकै, दूत, काल्हि प्रातः हम स्वयं उपस्थित भऽ हुनका कहबनि जे काल्हि भिनसर हम आबि रहल छी। हम प्रातः काल पहुँच रहल छी शंकर के सामने। हुनकर दूत पुष्पवंत चल गेल। सभा समाप्त भऽ कऽ महल में चल गेला। चारू तरफ से युद्ध के संभावना पर चर्चा भऽ रहल है। तुलसी तऽ हतप्रभ रहि गेली। हुनका स्मरण जे गत राति के अंतिम पहर में हम सपना देखने रही। शंखचूड़ ज्ञानी छल, ओ बड़ा प्रेम से भोजन केलनि। तुलसी के भोजन केलाक बाद ओ फेर कहलखिन, प्रिय, समस्त कर्म काल बंधन से बान्हल छै। समस्त कर्म काल बंधन से बान्हल छै। शुभ अशुभ हर्ख शोक सब, ध्यान दे, काल के अधीन छै। अंड कटाह अमित लयकारी काल सदा भागी। एहन एहन लोक भेलै, काल के पकड़ के जेल में बंद केलकै, काल ओकरो नहि छोड़लकै, ओकरो संग लगा लेलकै। सहस बाहु दस बदन आदमी बचे न काल बलीते, सहस बाहु दस बदन आदमी बचे न काल बलीते, हम कर धन धाम समारल अंत चलल ढलीते, मन पछते हैं अवसर बीते। ने बचे को पंडित वेद पढ़े, न बचे को ऊंच चिनाई अटा, न बचे को जंगल वास किए, न बचे को शीश बढ़ाई अटा, दिन चारि चला चल यो तुलसी, ना हक को सब ठाठ ठठा, जो भलाई चाह सिया राम रट, नहीं आई अचानक काल दाता। हम बेपरवाह छी, जे घर में मस्ती लऽ रहल छियै ओ घर में काल बैसल छै, ओ हमरा देख रहल छै, हम ओकरा नहि देख रहल छी। तें जे समय के अनुसार कहलखिन शुभ अशुभ हर्ख शोक सब काल के अधीन छै। समय के अनुसार बीज अंकुरित होइ छै, तहन वृक्ष बनै छै, फल फूल अबै छै, सुंदरी समय पर सृष्टि होइ छै, प्रलय होइ छै। रुद्र के संहार कार्य काल के संकेत बन, रुद्र जे संहार करै छथिन शंकर बाबा, ओहो राधे राधे काल के इशारा पर। भगवती प्रकृति में काल पर में अंकुश लगाबाक क्षमता छनि। भगवती प्रकृति जे छथिन वएह टा काल पर अंकुश लगा सकै छै। ई जन जन के सृष्टि करै छथिन, जन जन के रक्षा करै छथिन, जन जन के संहार करा दै छथिन। यह पराशक्ति छथिन। आब अहाँ उपासना करू। आ यह काल काल मृत्यु के जमराज के शासक ब्रह्मा के स्वामी वह श्री हरि के स्मरण करू, हुनका शरणागति ल लिअ। देवी, ब्रह्मा जी हमरा विवाह सूत्र में बन्हने छलाह और वह हमरा विलग कऽ देलनि और अहाँ निर्भय भऽ जाउ। हुनके कृपा से अहाँ निर्भय रहू। जेना जल में अनेक लकड़ी बहि रहल छै, किंतु तूफान एला पर इम्हर उम्हर सब छिटकि जाइ छै। ताहि दुआरे परम ब्रह्म अपना नियंत्रण में रखने छथिन, एहिमे अन्य ककरो कोनो हस्तक्षेप नहि भऽ सकै। हानि लाभ जीवन सुनो भरत भावी प्रबल बिलख कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस जस विद्यात। शोक और विपत्ति अयला पर केवल अज्ञानी घबरा जाए, विवेकी नहीं, सत्संगी नहीं, पंडित नहीं। शोक और विपत्ति अयला पर अज्ञानी घबराइए। काल चक्र चलते रहे छै, सुख दुख अबिते रहे छै। आब समय आबि रहल है देवी, जहन साक्षात भगवान श्री अहाँ के पति के रूप में प्राप्त हो जा रहल छै। अहाँ के कठोर तपस्या के फल आबि गेल भेटे के। हम अपना गोविंद से मिलबा वास्ते व्याकुल छी। गोलोक धाम और श्याम के सुखद साहचर्य हमरा स्मरण भ रहल है। राधा के श्राप के समय समाप्ति भ रहल है। शंखचूड़ ओ दिव्य ज्ञान जे भांडीर वन में, वृंदावन भांडीर वन में श्याम सुंदर से प्राप्त करने रहथिन, तुलसी महारानी के बतौलखिन और ओहि ज्ञान के द्वारा हुनका निर्भय कर देलखिन। बट वृक्ष के नीचा भगवान शंकर के सान्निध्य में कार्तिकेय, वीरभद्र, नंदीश्वर आदि के आदि अश्विनी कुमार अंचर सहित उपस्थित है। अष्टभुजा भगवती भद्रकाली, राधे राधे। अष्टभुजा भद्रकाली भगवती मणिमय विमान पर चढ़ के आबि गेली। लाल वस्त्र से सुशोभित हुनका श्री अंग, मस्तक पर लाल चंदन, माला धारण केने, मुंह में लंबा विकराल जीभ लपलपाइत भद्रकाली देवी के गगनचुंबी आकार, गगनचुंबी आकाश के छुएत, हाथ में खप्पर खड़ग ने शुद्ध जल में स्नान कयल, शुद्ध वस्त्र धारण कयल, नियमित पूजा कऽ कऽ भक्ति पूर्वक ब्राह्मण के स्वर्ण, भूमि, रत्न आदि दान देल। हाथी, घोड़ा, गाय ब्राह्मण के मुक्त हस्त दान देल। इने जे एतो देबै तऽ काल्हि की रहत, कतऽ से खायब, एकर चिंता नहि। 3 लाख घोड़ा, 1.25 लाख हाथी, 10,000 रथ, 3 करोड़ धनुर्धारी, एहि तरह हुनका सुसज्जित कऽ देलखिन, दऽ देलखिन। आरूढ़ भऽ कऽ भगवान शंकर के सेवा में चलि देलखिन। शंखचूड़ के बट वृक्ष के तेल में भव्य स्वागत कयल गेल। सब के सब भगवान शंकर के सन्निधि में बैसल और एहि संसार के रचयिता के छथिन भगवान ब्रह्मा। भगवान ब्रह्मा, हुनके पुत्र छथिन धर्म, धर्म के पुत्र छथिन मरीचि, मरीचि मुनि के पुत्र छथिन कश्यप ऋषि। दक्ष प्रजापति कश्यप ऋषि के अपना 13 कन्या देलखिन। ओहिमे से एक के नाम दनु, जिनकर संतान दानव। यह दानवीय परंपरा में विप्र चित्त के पुत्र दम, ई बड़ा तपस्वी तथा ज्ञानी और शुक्राचार्य के गुरु बनाकर उत्तम कृष्ण मंत्र के पुष्पर क्षेत्र में 1 लाख वर्ष तक तपस्या कर देलखिन। कृष्ण मंत्र। अहाँ सनक कृष्ण पायन प्रतापी पुत्र हुनका प्राप्त भेलनि। अहाँ अपना पूर्व जन्म के वृत्तांत स्मरण हैत तऽ अहाँ सुदामा नाम के प्रतिष्ठित गोप छलहुँ। कृष्ण के अष्ट सखा में से एक छलहुँ। अहाँ के अमृत पेबाक इच्छा नहि रहै। कृष्ण सेवा और हुनकर सानिध्य में सालुक मुक्ति तक अहाँ ठुकरा देलहुँ, तुच्छ मानलहुँ। देवता के अल्प राज तक अहाँ छोड़ि देलहुँ। अहाँके बुद्धि चक्कर में कटि रहल छल। अगर अहाँ निष्ठा में छी, प्रेम में श्रद्धा रखे छी, तऽ हमर बात के आदर करू। देवता के राज हुनका वापिस कऽ कऽ सुखी रहू, हुनका सुख से रह, अपनो सुखी रहू। जियो और जीने दो, जियो और जीने दो। अहाँ में मिल कर रहू, सब में मिल कर रहू। अहाँ सब एके पिता के संतान छी। कहलखिन यौ संसार, यौ राजा सुनू, संसार में के एहन है जकरा स्थिति सदैव एक रंग बनल रहे छै? के एहन है बताओ? कहियो नहि भऽ सकै। ताहि दुआरे शंखचूड़ भगवान शंकर के भू भूर प्रशंसा कयल, कहल अहाँके कथन सत्य, ई सब भगवत प्रदत्त छै। और वएह लैयो लै छथिन, लियतांग लियतांग का कस्य प्रतिवेदन। किंतु प्रभु, देवता और दानव के पारस्परिक विवाद अनादिकाल से, सज्जन और दुर्जन के विवाद अनादिकाल से। दुर्जन जे से अनेरे सज्जन के निंदा कर, अनेरे सज्जन के दुर्वचन कर, अनेरे ओकरा गैर पर। ताहि दुआरे देवता सज्जन विजयी होइत, हुनकर पराजय भेल। दुनू अहीं के कृपा से, अहाँ के समदृष्ट, अहाँ के वास्ते दानव देवता कोनो भेद नहीं। तैयो एक पक्ष के विरोध में एनाइ न्याय संगत नहीं मानल जाइए। अहाँ यदि हमरा पराजित कऽ कऽ विजय भऽ गेलहुँ, अहाँ के कोनो जस नहीं भेटत। यदि हम विजय भऽ गेलहुँ, हमर कृत्य चारू तरफ फैल जाय। एहि तरह बहुत वार्ता भेलाक बाद नारायण भगवान कहलखिन, नारद जी सुन लिअ। शंखचूड़ के मधुर कटाक पूर्ण वचन के सुनि कऽ हुनकर चतुरता पर मुक्त भऽ गेल। भोलानाथ कहलखिन, यौ अहाँ ब्रह्मा के सृष्टि में अहूँ अबै छी ने? ब्रह्मा के सृष्टि में अहूँ अबै छी, अहाँ से युद्ध करबा में कोन लज्जा और अपकृत की है? अरे राजा, हमर परम प्रभु श्री हरि जकरा आज्ञा से हम अहाँ के बुझाबऽ एलहुँ, वएह मधु और कैटव के संग युद्ध कयल, हिरण कश्यप और हिरणाक्ष से युद्ध कयल। हम पहिने त्रिपुर के संग युद्ध कलहुँ। हम ही नहीं, आदि प्रकृति सर्वेश्वरी भगवती जगदम्बा सेहो शुंभ निशुंभ से युद्ध केलखिन। ई सब तऽ दैत्य छल ने, किंतु अहाँ तऽ श्री कृष्ण के अंश छी ने यौ। अहाँ से युद्ध करबा में हमरा लाज? शंकर जी कहि रहल, हम अहाँ के सद प्रेरणा दऽ रहल छी, देवता के राज लौटा दियौ। हमरा बात अहाँ बुझे कोशिश करू और सुख से अहाँ रहू। ई प्रसन्नता पूर्वक हमरा संग युद्ध करू। अकारण समय गुजरबा के की प्रयोजन? समय बर्बाद नहीं करू। भगवान शंकर शांत भऽ गेला। शंखचूड़ अपना साथी सहित प्रणाम कऽ चल गेला और शंखचूड़ सेनापति के संग जहाँ की रथ पर चढ़ल लगला, भगवान शंकर ठाढ़ भऽ कऽ युद्ध के घोषणा कऽ देलखिन। सेना तैयार रहबे करे। वृक्ष से तरह युद्ध हुआ लगले, देवदल के क्षति हुआ लगले। कार्तिकेय जी दिव्य रथ के दिव्य अस्त्र के द्वारा युद्ध में टिक गला और दानव के हलचल मच गई। तैयो शंखचूड़ परास्त नहीं भऽ रहल। कार्तिकेय के जेना बाण से झकि देलकै। कार्तिकेय के नहीं देख कऽ देव सेना पलायन कऽ गेलै। शंखचूड़ विष्णु शक्ति के प्रयोग केलकै। ध्यान दे, शंखचूड़ विष्णु शक्ति के प्रयोग केलकै, जकरा लगिते कार्तिकेय मूर्छित भऽ गेलखिन। भद्रकाली कार्तिकेय के उठा कऽ भगवान शंकर के समीप बनलखिन। भगवान अपना लीला से ओकरा चैतन्य कऽ देलखिन, शक्ति वर्धन कऽ देलखिन। ई युद्ध भूमि में आबि गेल। संग में भद्रकाली, नंदीगण, अन्यान्य महावीर जते योद्धा छलखिन, सब हुनका संग लागल। भद्रकाली के कारण दानव भयभीत भऽ गेल, किन्तु हुनका उत्साह वर्धन के वास्ते शंखचूड़ ओहिठमा उपस्थित भऽ गेल। भद्रकाली अग्निबाण के प्रहार कयल, शंखचूड़ पर्जन्यास्त्र के लऽ कऽ हुनका नष्ट कऽ देलखिन अग्नियास्त्र के। एहि तरह भयंकर युद्ध होइत काली वरुणास्त्र चलायल। ओ गंधर्वास्त्र चला देल। काली ब्रह्मास्त्र चलाल तऽ शंखचूड़ ब्रह्मास्त्र के समन कऽ देल। एहि तरह भद्रकाली क्रोधित भऽ कऽ पशुपति अस्त्र हाथ में लेल आकाशवाणी सुनलखिन कि ई राजा एक महान आत्मा छथिन, ई राजा एक महान आत्मा छथिन, हिनकर पत्नी परम साध्वी छथिन। जा तक हुनका गला के कृष्ण मंत्र के कवच रहतनि हिनका पत्नी के गर्दन में तथा पत्नी सतीत्व के रक्षा केने रहथिन ता तक हुनकर मृत्यु नहि भऽ सकत। जा तक सतीत्व के धारण करथिन कृष्ण मंत्र कवच रहतनि ता तक हुनका परास्त अहाँ नहि कऽ सकै छियै। भगवती भद्रकाली आकाशवाणी सुनि कऽ दानव के आहार करैत भगवान शिव के लग में गेलखिन। युद्ध तथा आकाशवाणी के वृत्तांत सुनायल। भगवान शिव शंकर वृक्षपर बैसल अंचल सहित युद्ध में महिला शंखचूड़ दंडवत प्रणाम करबाक उपरांत युद्ध प्रारंभ। दंडवतो कलकनि, प्रणामो कलकनि, युद्ध शुरू कऽ देलखिन। दुनू तरफ से युद्ध भऽ रहल, दिन राति युद्ध भऽ रहल है। भगवान शिव नंदी पर बैसल, एम्हर युद्ध भऽ रहल है, ई अपन निद्रा के आनंद लऽ रहल छल। शंखचूड़ अपना रथ में बैसल विश्राम कऽ रहल। युद्ध के कोनो परिणाम नहीं निकल। देव सेना के मृत पर में भगवान मृत्युंजय हुनका जीवित कऽ देलखिन। युद्ध के भयंकरता बढ़ल चल जा रहल। आब की हैत, आब की हैत? शंखचूड़ अपना रथ में विश्राम करै छल। ओही समय एकटा वृद्ध ब्राह्मण भिक्षा लेबाक वास्ते हुनका नजदीक गेलखिन, याचना केलखिन। शंखचूड़ कहलखिन, ब्राह्मण देवता, एहि समय हमरा लग में हाथी, युद्ध भूमि में छी, हमरा लग में हाथी, घोड़ा, रथ, अस्त्र शस्त्र, बाजू अहाँके की चाही, की हमरा से लेमऽ चाहै छी, बाजू। ब्राह्मण कहलखिन, मांगब हम वएह जे अहाँ लग में, लेकिन पहिने वचन तऽ दऽ दिअ जे अहाँ देब। हम वएह मांगब जे अहाँ देब। कहलखिन, कोनो वस्तु हमरा अगर रहत तो कोनो वस्तु दैमे हम पाछू नहि रहब, अहाँ आज्ञा तऽ करू, हम अवश्य देब। कहलखिन, हमरा कृष्ण कवच प्रदान कऽ दिअ, हमरा कृष्ण कवच प्रदान कऽ दिअ। शंखचूड़ अवाक रहि गेल। अरे, ई एकरा के कहि देलकै? वृद्ध ब्राह्मण के वांछित वस्तु के सुनि कऽ अवाक रथ से उतरला, साष्टांग ब्राह्मण के दंडवत केलखिन। शंखचूड़ चरण स्पर्श कऽ कऽ अपना के धन्य मान कृष्ण कवच कऽ ब्राह्मण के दैत कहलखिन, तुभ्य वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पयेत। ब्राह्मण लऽ कऽ चलि गेला। शंखचूड़ रथ पर बैस गेला। ब्राह्मण कवच धारण कयल शंखचूड़ के भेष बना कऽ महल पहुँच गेलखिन। तुलसी के समीप पहुँचला, हास परिहास कयल ओकर सतीत्व नष्ट भऽ गेलै। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवान शंकर क्रोधित में आबि कऽ भगवान श्री हरि द्वारा देल गेल त्रिशूल हाथ में लेलखिन और हुनकर ध्यान कऽ कऽ शंखचूड़ पर छोड़लखिन त्रिशूल। अखिल ब्रह्मांड के नष्ट करबा के शक्ति रखे वाला त्रिशूल जहां शंखचूड़ के तरफ चल रहे, जहां बढ़ले, रथ से उतर कऽ हाथ जोड़ि कऽ नेत्र बंद कऽ कऽ हुनकर आराधना करऽ लागल। ई चक्र काटि कऽ त्रिशूल हुनका ऊपर में खसलनि। शक्रचूर राम नाम सत्य है दिव्य गोप भेष धारण कऽ लेल, दिव्य मणि मानिक जड़ित विमान में आसीन भऽ कऽ गोलोक धाम चल गेल। भगवान शंकर आब की करता? अपना गण सहित कैलाश गेला। देवता विजय उत्सव मनबऽ लगला। शंकर भगवान की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय वृंदावन बिहारी लाल लाल की की जय। आब श्री हरि शालिग्राम हुआ पड़ल आ तुलसी के वृक्ष हेबा के श्राप पड़ि गेलै। नारद जी पुछलखिन जे प्रभु, भगवान नारायण कोन भेष बना कऽ, भगवान नारायण कोन भेष बना कऽ तुलसी के सतीत्व के नष्ट केलखिन, कनि पता न दिअ। नारायण बतौलखिन, नारद, भगवान श्रीहरि समस्त माया के अधिपति छथिन, सुपरिंटेंडेंट समस्त माया के, ओ सब किछु करबा में सक्षम छथिन। देवता के हित में ओ ब्राह्मण रूप बनाकर शंखचूड़ से कृष्ण कवच प्राप्त केलखिन युद्ध में जाकर, तथा शंखचूड़ रूप धारण कऽ कऽ सती तुलसी के महल में गेलखिन। तुलसी पति के वापिस आयल देख कऽ बड़ा प्रसन्न युद्ध भूमि में गेला आ सदैव प्रसन्नता से वापस अला, बड़ा प्रसन्न भेलखिन, स्वागत केलखिन। भोजन आदि से निवृत्त भऽ कऽ भगवान विश्राम के अभिनय केलखिन। भगवान विश्राम करबा के अभिनय केलखिन। शयन कक्ष में दुनू हास परिहास केलखिन। समागम के बाद तुलसी बुझि गेलै, व्यवहार से पकड़ा गेल, वाणी से शरीर से नहीं पकड़े, व्यवहार में पकड़ लेलकै। तुलसी उदास भऽ गेल, एकदम उदास, चिंतित भऽ गेल। ओ हम तऽ छल भऽ गेल, शंका भऽ गेल, ठका गेल। कहलखिन जे अहाँ सत सत बाजब, कपट पूर्वक अहाँ हमरा सतीत्व नष्ट कऽ देलहुँ, हम अहाँके श्राप दऽ देब। तुलसी भगवान से कहे, हम अहाँके श्राप दऽ देब। श्राप के भय से भगवान चतुर्भुज रूप में प्रकट हो गेलखिन। ओकरा शयन कक्ष सतीत्व के पावर देख लियौ। चतुर्भुज में प्रकट भेलखिन। श्री हरि के कमनीय स्वरूप निहारैत तुलसी मूर्छित भेलखिन। जहन चेतना आलन, कहलखिन, अहाँ तऽ बड़ा पत्थर हृदय छी, अहाँके हमरा पति के गर्भ बद करबा में कनियो दया नहीं है। वास्तव में अहाँ पत्थल छी, पत्थल के हृदय अहाँके, अतः हम अहाँके पत्थल हेबा के श्राप दै छी। भगवान कहलखिन तुलसी से, भद्रे, भद्र माने कल्याणी, भद्रे, शंखचूड़ अपन तपस्या के फल प्राप्त कऽ कऽ गोलोक धाम चलि गेला। अहाँके तपस्या के फल देबाक वास्ते हम एलहुँ हँ। आब अहाँ एहि भौतिक शरीर के त्याग कऽ दिव्य रूप से सदा हमरा संग रहू, हमरा संग। अहाँके ई शरीर गंडकी नदी के उद्गम है, मुक्तिनाथ पहाड़। ई पवित्र नदी भारतवासी के उत्तम फल देते। अहाँके केश से सुंदर बिरबा अछि, ओकर नाम अहाँके नाम पर तुलसी हेतै आ तुलसी के पुष्प पत्ता में सर्वश्रेष्ठ मान जेतै। हजारों घैल अमृत श्री हरि पर चढ़वा के फल तुलसी एक दल चढ़ा से प्राप्त हेतै। हजारों घर घैला अमृत भगवान नारायण के चढ़ेतै, एकटा तुलसी दल चढ़ा जेतै। फूल लए लोक बैर फूल चढ़ा लेलक, तोड़ि लेलक, गैर गोर बैठ कऽ लगै छै। कए देखै छै गैर गोर। एहिठमा हजारों घैल अमृत एकटा तुलसी दल के प्राप्त कऽ लेतै, भऽ जेतै। कार्तिक मास में तुलसी पत्र दान केलासँ गोदान के फल प्राप्त हेतै। नारायण कहि रहल छथिन, मरणशील मनुष्य के मुंह में एक तुलसी पत्ता देलासँ, जे मरणासन छै, डेथ बेड पर छै, देलासँ समस्त पापसँ मुक्त भऽ जेतै। तुलसी के माला गर्दन में धारण केलासँ मोक्ष पद के अधिकारी बन जेतै। अहं स शैल रूपेण गंडकी तीर सन्निधो अधिष्ठानम करिष्यामि भारती तब सावत। हम अहाँके श्राप के सत्य करबाक वास्ते गंडकी नदी में शालिग्राम के रूप में रहब और विभिन्न प्रकार से विभिन्न विग्रह विग्रह के रूप में हम देखे में एबै। जानामि हम महाराज यते मनसी वांछितम। नारायण कहल, नारद, राजा अशुपति विद्वत भगवती सावित्री के आराधना कयल और भगवती सावित्री हुनका सामने प्रकट भऽ गेल। कहलखिन, राजा सुनू, अहाँके और अहाँके पत्नी के मोन के संकल्प हम जनै छी। हम हुनका पूरा करऽ चाहै छी। अहाँ पुत्र रथ तथा रानी साध्वी कन्या चाहै छी नहि? अहाँ पुत्र तथा रानी अहाँके साध्वी कन्या चाही, अहाँ बेटा चाही, घरवाली के बेटी चाही, अहाँके मनोकामना पूर्ण हैत। ई कहि कऽ भगवती अदृश्य भऽ गेल। राजा अपना महल में चल गेला। कालांतर हुनका कन्या रत्न प्राप्त भेलनि, हुनका नामकरण भेलै सावित्री। शुक्ल पक्ष के चंद्रमा के जकाँ राधे राधे ओ आगू बढ़ल। एहि तरहे पुत्र भेलनि, हुनकर नाम भेलनि सत्यवान। धर्मनिष्ठ तथा सत्यवादी छलखिन। सावित्री के अनुरूप ओ वर छलखिन। सावित्री के पिता हुनका सत्यवान के समर्पित कर दुनू के ब्याह भऽ गेल। विवाह के 1 वर्ष के बाद सत्यवान पिता के आज्ञा से समधा लै लए वन में गेलखिन। तोड़बाक समय में घास पर से खसलखिन, प्राण हुनकर जमराज के लग में पहुंच गेल। जमराज हुनका लऽ कऽ जमलोक चलि देल। सावित्री सावित्री अपना पति के लऽ कऽ जमराज जा रहल है, पाछू ओ चलि रहल छै, ओहो जा रहल छै। चलऽ लगली, दूर जाकऽ जमराज उनटि कऽ तकलखिन तऽ पाछू अबैत साध्वी के देखलखिन। कहलखिन, अगर एकर संग जबाक छै तेरा शरीर छोड़ऽ पड़तै। जमदूत सोचल, जकरा अगर पति के संग जेबाक छै तऽ एकरा शरीर छोड़ऽ पड़तै, अन्यथा लौट जाय, किया बेकार मेहनत करे। कहलखिन, यौ सुनू सावित्री, अहाँ पति सत्यवान के जीवन पूरा छल, अपन कर्म फल भोगला पर ई हमर लोग जा रहल है। एकरा जते दिन ई दुनिया में रहबाक छलै तते दिन पूरा है, ऐसे बेसी नहि रहे वाला है। सुन लिअ, कर्म ना जायते जंतु। जमदूत कहै छथिन सावित्री सँ जे कर्म ना जायते जंतु कर्म नैव विलीयते सुखं दुःखं भयं सुखं कर्म नैव पद्यते कर्मेन्द्रो भवे जीवो ब्रह्मपुत्र स्वकर्मण स्वकर्म हरिर्दासो जन्मादि रहितो भवेत। सावित्री कहलखिन, भगवान, जय कर्म के फल की, कोन कर्म के की फल होइ छै, कर्म ककरा प्रेरणा से कयल जाइ छै, मन बुद्धि प्राण इंद्री के लक्षण किया छी, की छियै से बताउ, एकर देवता के छथिन? धर्मराज बतेलखिन जे सावित्री, कर्म दू प्रकार के होइ छै, शुभ कर्म, अशुभ कर्म। वेद के आज्ञा, वेद विहित जे कर्म भेलै, वैदिक कर्म, वेद में उद्घोषित वैदिक धर्म आ भगवान के मुंह से उपदेशित भागवत धर्म, एहि दुनू के लऽ कऽ चलऽ पड़तै। कहले, वेद के आज्ञा और निर्देश के अनुरूप कयल गेल जे कर्म शुभ मानल जाइ छै, एकर फल शुभ होइ छै, आ वेद के विपरीत अशुभ कर्म, एकर फल अशुभ हेतै। भगवती श्रुति कहै छै कि जे ब्रह्म के आराधना करे वाला के सुख दुख जरा मृत्यु के भय नहीं रहे छै, ओ मोक्ष पद के अधिकारी बन जाए। भगवान के भक्त के नाम भक्ति के सो दू प्रकार बतायल गेलै, निष्काम निर्माण और सकाम। निष्काम भक्ति में मोक्ष, निष्काम भक्ति में मोक्ष मुक्ति के आकांक्षा नहीं रहे छै। हमरा किछु नहि, भजन चाही, सत्संग चाही, सेवा चाही, जतऽ रही जही जोन जन्मो कर्म बस श्री राम जी पद अनुराग। ई निष्काम भक्ति छै। सकाम भक्ति संकल्प पूर्ति के वास्ते कयल जाइ छै, इच्छा पूर्ति के वास्ते, कोनो उद्देश्य विशेष के वास्ते विशेष भाव के भक्ति जे छथिन से सकाम छथिन। भगवती प्रकृति के स्वरूप परमात्मा छथिन। भगवती प्रकृति के जे स्वरूप छथिन परमात्मा, यह माया विशिष्टा ब्रह्म स्वरूपा छथिन। कर्म होइ छै हिनके सोच, कर्म हिनके से उत्पन्न देह पंच भौतिक तत्व सँ निर्मित नश्वर। देहिनां क्षणभंगुर दुर्लभो मानसो देहो देहिनां क्षणभंगुर तत्राप दुर्लभं मन्ये वैकुंठ पे दर्शन। दुर्लभ मानव तन, बड़े भाग मानुष तन पाया, लेकिन क्षणभंगुर। तहु से दुर्लभ छै वैकुंठनाथ भगवान के भक्त वैष्णव के दर्शन, हुनकर सत्संग। वैष्णव के मुंह से सत्संग भेट गेने राधे राधे। ताहि दुआरे देह पंचभौतिक तत्व निर्मित नश्वर छै। पृथ्वी, जल, तेज, वायु, आकाश पंचभूत छथिन। छित जल पावक गगन समीरा पंचरथ दिया अधम शरीरा। शरीर नष्ट भऽ गेला पर पांचो भूत अपना अपना जगह पर चल जाइ छै। राधे राधे। कर्म करे वाला जीव देही छियै आ सुख दुख के स्वरूप वैभव के नाम भोग छियै। जीवे ओकर भोक्ता तथा अंतर्जामी रूपसँ भोजिता। ताहि दुआरे मुक्ति के नाम निष्कृति छै। भगवान में मिल गेना, आत्मा परमात्मा में मिल गेना। तैं बार बार जन्म लेनाइ ई मरबा के क्रिया से मुक्त भेनाइ, मुक्ति प्राप्त केनाइ और संबंधी विवेक के ज्ञान कहल गेलै। तैं विवेचनमयी शक्ति के बुद्धि के संज्ञा देल गेलै। एहि तरहे धर्मराज कहलखिन, देवी अहाँके जिज्ञासाके हम जवाब दऽ देलहुँ, अतः अहाँ घर लौट जाउ। हम सही काज कऽ रहल छी, हमरा जगह पर अहाँ पतिके लऽ कऽ जा रहल छी, हमरा समय पूरा छनि। सावित्री कहलखिन, महाराज अहाँ तऽ ज्ञानके अथाह सागर छियै, एहन ज्ञान गम अहाँके तथा पतिदेव के छोड़ि कऽ गेनाइ, अहाँ सनक ज्ञानी के आ पतिदेव के छोड़ि कऽ गेनाइ हमरा बढ़िआँ नहि लगैए। हमरा किछु जिज्ञासा है कि कृपा कऽ कऽ समाधान करू। जीव कोन कर्म के फलस्वरूप कोन कोन जोन में जाइए? हे तात, कोन कर्म स्वर्गप्रद आ कोन कर्म नरकप्रद, कोन कर्म से गुरु में भक्ति तथा मुक्ति प्राप्त होइ छै, कोन कर्म फल से जीव जोगी और कोन कर्म फल से रोगी बनैया? जोगी जे है से भोगी बने प्रयास करे, भोगी जे है से जोगी नहीं बनत, वो की करत? वो रोगी बनत। दीर्घायु और अल्पमायु में कोन कर्म प्रेम, कोन कर्म दीर्घायु बना दै छै और कोन कर्म नीचा खसा दै छै, अल्प आयु को दै छै, ई कनि हमरा बुझा दिया। सावित्री के प्रश्न के सुनिकऽ धर्मराज उदास नहि भेला, झुझले प्रशंसा केलखिन। सावित्री के बड़ा प्रशंसा केलखिन, कहलखिन पुत्री अहाँ अल्पायु छी किंतु ज्ञानी छी, अहाँके तपस्वी सँ कम ज्ञान अहाँके नहि हेबोक चाही कि अहाँ भगवती सावित्री के कला अंश छी। जेना लक्ष्मी नारायण के संग, भवानी शंकर के संग, अदिति कश्यप के संग, अहिल्या गौतम के संग, सची इंद्र के संग, रोहिणी चंद्रमा के संग, रति कामदेव के संग, पृथ्वी बराह के संग, ओहिना अहूँ सत्यवान के संग सौभाग्यवती भऽ कऽ सानंद रहू। ई हमर वरदान अहाँके। कोनो और अभीष्ट वर अगर वांछित इच्छा हो ओ हमरा से मांगि लिअ। यथा बाराह पृथ्वी देव सेना चौ कार्तिकेयं। सावित्री कह जे महाराज यदि अहाँ हमरा प्रसन्नता पूर्वक वरदान देबऽ चाहै छी तऽ हमरा एहन बेटा चाही जे हमर पिता सेहो प्रसन्न भऽ जाय, हमर ससुर के आँखि आन्हर ओ वापस भऽ जाय, हुनका राज सुख प्राप्त भऽ जाय। हम चाहै छी बहुत समय तक संसार के सुख भोगि कऽ अंत में हम दुनू प्रभु श्री हरि के चरण में आश्रित भऽ जाय। जीव कर्म के विपाक जनबा के हमर अत्यंत उत्कंठा है, अहाँ कृपा कऽ हमरा बताउ। धर्मराज कहलखिन अहाँके समस्त मनोकामना पूर्ण हैत। भारत देश पुण्य क्षेत्र छै, ज्ञान और भक्ति के भूमि छै भारत। जीव कर्म के अनुसार कर्म जायते जंतु कर्म ने विलियते। एहिठमा जन्म लैया देव दानव मानव गंधर्व किन्नर यक्ष आदि सब के सब कर्म के अधिकारी। उत्तम कर्म करे वाला समस्त प्राणी जन्म पाबि के उत्तम फल भोगैया। शुभ कर्म से स्वर्ग के सुख, अशुभ कर्म से नरक के सुख। ताहि दुआरे अशुभ कर्म के आधार पर प्राणी रोगी, अशुभ कर्म के आधार पर रोगी, दुखी और दृढ़ होइया। पूर्व शुभ कर्म के आधार पर सिद्धि और सुख के प्राप्त करे। ताहि दुआरे अहाँ घुरि जाउ। सावित्री पुछलखिन धर्मराज कोन पूर्ण कर्म केलासँ? कहलखिन सुनू, ब्राह्मण के आसन दान कयल जाय तऽ विष्णु लोक के प्राप्ति। ब्राह्मण के गोदान करे वाला जे ब्राह्मण गाय राखे एतऽ लऽ लऽ कऽ तऽ बेचलक नहि, तहन नहि गाय दान करब सा इच्छा करू, नहि करब, एहन काज नहि करब। गाय के शरीर में जते रुइया छै ओते वर्ष तक गोलोक में वास करै छै। गोदान पर पर में चौगुना, तीर्थ में 100 गुना फल होइ छै। कोनो अवसर विशेष पर गाय करबै दान तऽ चौगुना, आ तीर्थ में करबै तऽ 100 गुना। ब्राह्मण के छत्ता दान करे वाला हजारों वर्ष तक वरुण लोक में निवास करै छथिन। एहि तरह बुझि कऽ और भगवती के यज्ञ जे छै यज्ञ में श्रेष्ठ मानल गेलैया। ब्रह्मा और विष्णु देवी के आराधना केलखिन और त्रिपुरासुर के वध के वास्ते भगवान शंकर देवी के आराधना केलखिन। वृंदावनम वनानां च वर्षाणां भारतं तथा। धर्मराज कहै छथिन देवता में जेना विष्णु, ध्यान देव, वैष्णव में जेना नारद, शास्त्र में वेद, तीर्थ में गंगा, व्रत में एकादशी, सुतबित नारी भवन परिवारा, ये सब छूटे तो छूटे लेकिन भजन नहीं छूटे। सुतबित ई तऽ छुटले छै, छुटबे करतै। सुतबित नारी भवन परिवारा, ये सब छूटे तऽ छूटे, भजन नहीं छूटे। तेना सब व्रत छूटि जाए छूटि जाए, एकादशी व्रत नहीं छूटक चाही। एकादशी व्रत कोनो स्थिति में नहीं छूटक चाही। धर्मराज कहलखिन भामनी देवता में विष्णु, वैष्णव में नारद, शास्त्र में वेद, तीर्थ में गंगा, व्रत में एकादशी, फूल में तुलसी, नक्षत्र में चंद्रमा, पक्षी में गरुड़। तुलसी फूले में अबै छथिन। समस्त जग में देवी यज्ञ श्रेष्ठ मानल गेलै। समस्त जग में देवी यज्ञ श्रेष्ठ। आब अहाँ मूल प्रकृति निरंतर उपासना करू, अहाँ के पति के लौटा लौटा दै छी। भगवती के स्मरण करैत सुख पूर्वक जीवन व्यतीत कऽ श्री हरि के चरण के आश्रय प्राप्त करू। एहि तरहे धर्मराज कहलखिन साध्वी भगवान श्री हरि के सेवा में लागल जोगी, ध्यान दे, भगवान के सेवा में लागल जोगी, साध्वी, सिद्ध, भक्त, ब्रह्मचारी, ई सब आब अहाँ के विशेष कर्म के निमित्त विशेष नरक के चर्चा करे, नरक के चर्चा केलखिन। एहि तरहे नरक के चर्चा करे के कोन नरक में जाइए, एकर चर्चा भेला बाद कहलखिन जे श्री कृष्ण जन्माष्टमी, रामनवमी, एकादशी, शिवरात्रि और रवि रवि को व्रत नहीं करे वाला चंडाल के समान, इनका ब्रह्महस्त हत्या के दोष लगे छनि। भगवती जगदम्बा के निंदा करे वाला ब्रह्म हत्या के दुखी बनै छै। प्रधानं वैष्णवानां तो देवानां शिव मिश्र। आ गाय के मारे वाला, ओकरा झूठ खुआबै वाला, गाय पर चरण प्रहार करे वाला, देव मंदिर बिना पैर धोने जाय वाला के गो हत्या के पाप लगे छै। गुरु पत्नी, राज पत्नी, माता पुत्री, पुत्र वधु सब और क्यों गर्भवती स्त्री, भ्रातृ कन्या, पतिव्रता भाई के पत्नी के बहन के एहि तरहक भांजा के अगम्या काम दिश दैया ओ अधम मानल गेल। एक पति से प्रेम करे वाली पतिव्रता, दो से प्रेम करे वाली कुलटा, तीन से संबंध रेखाली अधम, चारू के पति माने वाला पुंचली। तैं सावित्री भगवती भुवनेश्वरी का आराधना नहीं करे वाला, भगवती भुवनेश्वरी के आराधना नहीं करे वाला हमर धाम को नहीं आबि सकै। एकादशी के व्रत करे वाला विष्णु लोक, शंकर के भक्त शिवलोक, भक्त सँ हमर दूत एहन भयभीत होइ छथिन जेना गरुड़ सँ सांप भय रखे। वैष्णव सँ भगवान शंकर के दूत भय खाइ छथिन। एहि तरह सावित्री के प्रश्न के धर्मराज द्वारा देल गेल समाधान। सावित्री पूछै छथिन मुक्ति ककरा कहल जाइ छै, सबटा बुझा देलखिन। कहलखिन जे राधे राधे, श्री कृष्ण के विराट पुरुष छथिन, सृष्टि में प्रलय भेला सँ सब किछु हिनके में समापित होइ छै। चितकन सतकन आनंद कन, चितघन सतघन आनंद घन, ई कन चल जाइ छै घन में और ओही सृष्टि के कार्य प्रारंभ होइ छै। प्रलय काल में श्री कृष्ण ओहि परात्पर स्वरूपा शक्ति में मिलकर एक भऽ जाइ छथिन, केवल पराशक्ति रहि जाइ छथिन। इएह भऽ गेलखिन निर्गुण। भक्तानुरोधात साकारो निराकारो निरंकुश। भक्त के अनुबर निराकार निरंकुश भगवान साकार रूप में धराधाम पर भक्त के कल्याणार्थ अबै छथिन। वेद में मुक्ति के 4टा भेद बतायल गेलै। मुक्त जीव पुनः जन्म नहीं लिया, मुक्त जीव पुनः जीव नहीं लिया। मुक्ति के वास्ते भक्ति के प्रमुख मानल गेलै। सेवा कथा रस्म हो नितरांग व्यवत्वं सेवा कथा नाम। मुक्ति 4 प्रकार के कहल गेलै, सालूक, सारूप, सामीप्य और सायुज। भक्त परम प्रभु के सेवा छोड़ कऽ मुक्ति की इच्छा नहीं रखैया, ओ शिव तत्व, अमर तत्व, ब्रह्म तत्व तक के अवहेलना करै छै। हमरा सेवा चाही, नाम चाही। मुक्ति सेवा रहित और भक्ति में निरंतर सेवा भाव रहे छै। यह मुक्ति और भक्ति के भेद। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भगवती महालक्ष्मी के नारद कहलखिन, भगवान अहाँ भगवती भुवनेश्वरी के तऽ बड़ सुंदर बात कहलियै। अखन धर्मराज और सावित्री के माध्यम से बड़ा सुंदर बात एलै सामने, सुनेलहुँ। अब भगवती महालक्ष्मी के कनि हमरा कथा सुना दियौ ने। कनि महालक्ष्मी के कथा हम सुनऽ चाहै छी। भगवान प्रारंभ केलखिन, सृष्टि के आदि में परमात्मा श्री कृष्ण के वाम भाग से भगवती राधा प्रकट भेलखिन। राधा के अवस्था 12 वर्ष के कन्या के समान, देवी के मुख पूर्णिमा चंद्रमा के समान, श्री कृष्ण के सदा संग रहे वाली एहि देवी के स्वेच्छा से दूटा रूप भऽ गेलै। वामांग से भगवती लक्ष्मी के प्राकट भेलै और दायां से राधा। राधे राधे। भगवती राधा कृष्ण के पति रूप में वर्ण कऽ लेलखिन और लक्ष्मी जी के यह इच्छा देखकर श्याम सुंदर कृष्ण अपना वामांग में अपना सदृश चतुर्भुज रूप से भगवान विष्णु के प्रकट कऽ देलखिन। तऽ भगवती लक्ष्मी भगवान विष्णु के सेवा में अर्पित कऽ देल गेलै। एहि प्रकार श्री कृष्ण द्वि भुज से भगवती राधा के, दुई भुज से भगवती राधा के प्राण धन बनलखिन और चतुर्भुज रूप से विष्णु बनकर लक्ष्मी के अपना प्रिया बना लेलखिन। राधे राधे। समस्त सौभाग्य के प्राप्त कऽ कऽ लक्ष्मी यानी महालक्ष्मी बनि कऽ वैकुंठ धाम में निवास करऽ लगली। अमरावती में स्वर्ग लक्ष्मी राजा के ओहिठमा भूलोक पर में अमरावती में स्वर्ग, स्वर्ग में लग और अमरावती में वैकुंठ में लक्ष्मी और भूलोक पर में राज लक्ष्मी, पाताल में भाग लक्ष्मी और गृहस्थ के घर में गृह लक्ष्मी, गृहेश्वरी। तें नारी के सम्मान होबाक चाही। जेठमा नारी के अपमान हेतै तहिमा दरिद्रता के निमंत्रण, दरिद्रता के निमंत्रण पड़ि जेतै। तें नारी के सम्मान गृहस्थ आश्रम में गृहेश्वरी छथिन पत्नी, गृह लक्ष्मी बनि कऽ उपस्थित हो गेल। एहि तरहे गाय में सुरभि हिनके रूप छथिन, यज्ञ में दक्षिणा हिनके रूप छथिन और रत्न में हीरा पन्ना मोती हिनके रूप छथिन। एहि तरहे महाराज मनु भूलोक में हिनकर पूजा कयल। एहि पर भगवती लक्ष्मी तीनू लोक में पूजनीय भऽ गेलखिन। नारद जी विषय में पूछि देलखिन जे भगवान, विद्वान लोकनि हिनका उद्भव समुद्र से बतबै छथिन। लक्ष्मी के विद्वान लोकनि कहै छथिन समुद्र से, ई केना भेलै स्पष्ट करू, प्रसंग बढ़ि जायत, ताहि दुआरे बता रहल छी। नारायण कहलखिन जे एक बेर तपस्वी दुर्वासा वैकुंठ से कैलाश जाइ छल, रास्ता में देवराज भेटलखिन। इंद्र हुनका सोना सदृश जटा वाला हाथ से मृग चर्म दंड और कमंडल लेने मध्यकालीन सूर्य के आभा के समान चमकैत 12 बजे दिन के सूर्य जकाँ दुर्वासा देखलखिन। हाथी सूर्य का हाथी से उतर के जुलूस में जाइत रहथिन इंद्र, साष्टांग प्रणाम कर लेलखिन। ऋषि आशीर्वाद देलखिन। भगवान विष्णु द्वारा प्रदत्त पारिजात के माला इंद्र के पहिरा देलखिन। इंद्र की केलकै, ईश्वर मत में मत उतारि के हाथी के मस्तक पर दऽ देलकै। एरावत सुर सब लऽ कऽ पैर से कुचलि देलकै। लक्ष्मी जन माला के तिरस्कार देख कऽ दुर्वासा अपना रूप मेला इंद्र के साफ देलखिन जे लक्ष्मी के मद में अहाँ एते चूर भऽ रहल छी, अहंकार में छी, ई वैकुंठ लक्ष्मी अहाँके त्याग कऽ देती, अहाँ श्रीहीन भऽ जायब। पारिजात के स्पर्श से ऐरावत सेहो दिव्य भऽ गेलै। इंद्र के छोड़ि कऽ चल गेला। इंद्र तऽ आब आब की हैत, बड़ा चिंता बना कऽ निंदा करऽ लगला जे हम गुरु के अपमान कऽ देलहुँ। ई बात एहिठमा बुझबाक अइ जे मद होइ छै चारि प्रकार के। बोल वृंदा, खैर भगवती के प्रादुर्भाव भऽ गेलै, भगवती प्रकट छथिन, नहि कोनो बात। मद होइ छै चारि प्रकार के। एहिठमा पतन के कारण बनै छै अहंकार। चारि मे से एकोटा अगर पकड़ि लेलकै ओकरा पतन भऽ जेतै। पहिला छै जौवन मद। जौवन मद जवानी के जोश, एहि जोश में मद में प्राणी बड़ा बड़ा जे कर्म नहीं करक चाही अकरणीय कर्म कऽ लिअ। किंतु युवावस्था रहते नहीं तऽ जाय वाला छै। युवावस्था ढलते ही मद समाप्त भऽ गेलै। दोसर मद छै अर्थ मद, धन मद। धन संपत्ति अपार वैभव से मद भऽ जाइ छै। अर्थ मद के चंगुल में फसल मानव अनेक जे नहीं करक चाही घृणित हत्या सनक दोसर के हत्या कऽ दे। किंतु जहाँ एहन कुकृत्य भेलै ओहिठमा भगवती लक्ष्मी बेसी काल नहि रहथिन। जहाँ सत्कर्म हेतै तो तऽ भक्ति बढ़तै तऽ लक्ष्मी ओहिठाम उमड़ेतै। जेठमा नारायण के भक्ति हेतै, सेवा पूजा हेतै, रमा कीडम भो नृत तत आरभ्य नंदस्य ब्रजः सर्व समृद्धमान। जहिया से भगवान कृष्ण के सेवा पूजा वृंदावन में शुरू भेलै, लक्ष्मी उंगरा लगलखिन। रमा कीडम, रमा ने लक्ष्मी उंगरा लगलखिन। ताहि दुआरे जेठमा अपकृत हेतै तेठमा लक्ष्मी जी के चंचला, एहिठमा लक्ष्मी नहि, एहिठमा लक्ष्मी होतै उल्लू पर चढ़ि कऽ, आ जेठमा भगवान के सेवा पूजा हेतै एहिठमा लक्ष्मी होतै गरुड़ पर चढ़ि कऽ। ओ लक्ष्मी अस्थायी रूपसँ रहै छथिन। तऽ भगवती लक्ष्मी अधिक निवास नहि करै छथिन, चल गेला पर ओ मद धन मद समाप्त। तेसर मद भेलै पद मद। कोनो पद भेट गेलै, जे कोनो भेटलै, पद मद भेटलै, अहंकार भेलै। काल्हि जे एक साधारण मजदूर नेता छलै ओ बनि जाय केंद्रीय मंत्री, तऽ ओकरा मद के की कहल जाय? जल के ओ की बजतै? साधारण वार्ड मेंबर छलै, भऽ गेलै बहुत ऊपर चलि गेलै, आब ओ जल के वाटर कहतै, रोटी के ब्रेड कहऽ लगतै। आखिर कऽ अहाँ जेबै भेंट करै लए तऽ अहाँ दिस तकबो नहि करत। न पश्यन्ति जन्मान्धो कामान्धो नहि पश्यन्ति अर्ति दुखम न पश्यन्ति मदोन्मता न पश्यति। ओकरा आँखि और आन्हर आ कान बहिर पहिने भऽ जाइ छै पद जहाँ भेटै छै। ताहि दुआरे लेकिन सरकार जहाँ हँसतै पद हटतै ओकर मद समाप्त होतै। चारिम मद छियै आयु के बढ़े ज्ञान मद। ज्ञान मद जे छै से अंत तक जान नहि छोड़ै छै। बेटा पोता के नाम नहि याद रहै छै, लेकिन हम एते ज्ञानी, हम एते जेठ, एते श्रेष्ठ, ओ बढ़े जाइ छै। चिंता में आबि कऽ राधे राधे ओहो समाप्त भए जाइ छै ज्ञान। ई छै ज्ञान मद। व्यक्ति जतेक बूढ़ हैत ज्ञान मद मे, जतेक अवस्था बढ़तै ओतेक ओकरा ज्ञान मद बढ़ल चल जाइ छै। ओकर समाप्ति जीवन के समाप्ति से जुड़ल छै। इंद्र में चारू मद आबि गेल, इंद्र श्रीहन हीन भऽ गेल। आब ओ भगवान कहलखिन सुदर्शन दुर्वासा के श्राप के मोचन नहि कऽ सकै छी हम अहाँके। दुर्वासा संत छथिन ने, शंकर के अवतार छथिन, हुनकर छुटकारा नहि भऽ सकैया। श्राप के मोचन अवश्य हैत, लेकिन दानव पर अहाँके विजय सारस्वत भऽ जायत। इंद्र प्रसन्न भऽ गेला। ब्रह्मा और शिव अपन अयबा के सार्थकता के अनुभव कऽ गदगद भऽ गेला। ब्रह्मा कहलखिन प्रभु अहाँके जय हो, अहाँ बड़ा दयालु छी, अहाँ तऽ दीन वत्सल छी, करुणालय वरुणालय छी। श्राप के कारण दानव प्रबल भऽ गेल, स्वर्ग पर आक्रमण कऽ देलक। आब की कयल जाय? अहाँ कृपा कऽ के इंद्र के उद्धार करू, अहाँके जय हो। भगवान कहलहुँ हम अहाँके नीति बतबै छी, ओकर नाम छै मुखंग नीति, ओकरासँ संधि कऽ लिअ। और तखने टा संभव नहि तऽ संभव नहीं है। प्रभु के नीति इंद्र के बुद्धि सब परे रह गेलै। भगवान के सहयोग से समुद्र के मंथन में लगा देलखिन। समुद्र के मंथन से अमृत हेतै, ओहिमे राक्षस के विनाश हेतै। ओकरा अमृत पियाबै के लालच दऽ देबै, अहाँ सबके जान बचि जायत। धन्वंतरी एलखिन, अमृत देलखिन, बटवरा रूप भगवान एलखिन, मोहिनी रूप धारण केलखिन, आकर्षित भेलै भगवती लक्ष्मी के। तै दुआरे समुद्रसँ से भगवती लक्ष्मी उद्धव समुद्रसँ भेलै, तैं समुद्रसँ कहल जाइ छै। अतः समुद्र उद्भवा कहलखिन के लक्ष्मी समुद्रसँ बढ़लखिन। आब सुनू, जाहि घरमे तुलसी के बिरबा नहि, बस हम अंत कर रहल छी। राधे, काल्हि कथा के पूर्ण विश्राम रही। जतबा सकलहुँ जे भगवान बुझ देलनि, अहाँ लोकनि आशीर्वाद देलहुँ, प्रेमसँ मौका देलहुँ। हाँ, जे सेवा भेलै सेवा भऽ गेलै। और भगवान के सेवा होइ छै तीन प्रकार, तनुजा, तनसँ, धनसँ आ मनसँ। भगवान के चाही मोन, भगवान के तन नहीं चाही। तन छी झाड़ू लगेनाइ, फर्श बिछेनाइ, शतरंजी बिछेनाइ, श्रोता के व्यवस्था केनाइ, जग मंडप पर सबटा व्यवस्था देखनाइ, तन से सेवा भेलै। तन के सजबे में लागल छै। आ दोसर सेवा भेलै धन से। आ धन के प्राण के बाजी लगा के धन अनै छै। ई तन और धन भगवान में लगतै तऽ मोन अनेरे लागि जेतै। भगवान के नहीं किछु चाही, चाही अहाँके खेत के गहूम नहीं चाही, अहाँके गहूम चाही, तैं खेत में गहूम दमे जाइ छियै। तैं भगवान के बुझि कऽ किछु नहि। जे काल्हि कथा के अंतिम दिन अइ, जे किछु करबा धरबाक हुए भगवान के बुझि कऽ अर्पित करी कोशिश करब, छुपायब नहि आ बिकायब नहि। ताहि दुआरे भगवती लक्ष्मी के उत्सव आसान केलनि समुद्र। ब्राह्मण के सेवा जतऽ नहि हेतै ओहिठमा लक्ष्मी नहि रहथिन। ब्राह्मण के सेवा जतऽ नहि हेतै लक्ष्मी नहि रहथिन। और जाहि घर में स्वाहा स्वधा शब्द सुनाई नहीं प्रतिमा भगवती नहीं रहथिन। साधु ब्राह्मण के सेवा नहीं, ओहिठमा लक्ष्मी नहीं। एकादशी जन्माष्टमी के जे अन्न खाइए ओकरा ओहिठमा लक्ष्मी नहीं रहथिन। भक्त के अपमान करे वाला के ओहिठमा लक्ष्मी नहीं रहथिन। जे भगवानक भक्त के निंदा करते अपमान करते लक्ष्मी नहीं रहथिन। जेठमा कृष्ण के गुणगान, भगवान के नाम, तुलसी के शालिग्राम के पूजा हेतै ओहिठमा लक्ष्मी बिना बजौने सदा रमा कीर्तन भू नृप ओहिठाम उंगरेथिन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। लेकिन जोग गुरु सँ गुरु मंत्र लेलाक बाद नाम जप प्रयास करू, नहीं तऽ नाम जपू, नाम महाराज अहाँके गुरु आनि देता। नंद सुत हरि भुवने प्रकाश हन गुरु रूप धरि। नंद के बेटा श्याम सुंदर गुरु रूप में अबै छथिन। ई गुरु शरीरी गुरु नहीं छै, शरीरी चेला नहीं छै। शरीर के शोभा छै आत्मा लग, आत्मा के पत्नी छै बुद्धि, बुद्धि के बाप छै गुरु। बुद्धि लागल छै संसार में, टका में, बेटा में, मकान में, महल में, पद में, प्रतिष्ठा में। ई गुरु आबि के बुआ कनी काल भजन करने, कनी काल सत्संग करने, कनी काल ना करने, कनी तीर्थराज प्रयाग नहीं चलबा, कनी नासिक नहीं जमा, सिमरिया नहीं जमा, गुरु जगबैत रहै छै। तैं संसार के आशा करी नहीं, भगवान के आशा छोड़ी नहीं। संसार के आशा, संसार भेटत भाग्य से, संसार के आशा करी, भगवान के आशा छोड़ी नहीं। और जतऽ रही, जे परिस्थिति में रही, भगवान के नाम जपैत समय बिताबी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। काल्हि निर्धारित समय पर 4 बजे से कथा में उपस्थित भऽ कऽ काल्हि अंतिम छी। बहुत अहाँ लोकनि भाग्यशाली छी। अहाँके स्मरण जे अनुकरण करते, स्मरण करते गाँव के अहाँ लोकनि के ओकर कल्याण भऽ जेतै। अहाँ सब ताहि तरहक एतेक जल्दी में एतेक विलक्षण से काज के सम्हारनाइ। राधे राधे। बोल वृंदावन बिहारी लाल की। उगना रे, उगना रे, उगना रे, उगना रे, उगना रे, मोर कत गेला। उगना रे मोर कत गेला, कत गेला शिव की दगु भेला। उगना रे मोर कत गेला, कत गेला शिव की दगु भेला। उगना रे कत गेला। भाग नहीं बटुआ रूसी बैठला, भाग नहीं बटुआ रूसी बैठला। जे खोजियानी देल जेहरी आनी देल हंसी उठला। उगना रे मोर कहतो गेला, उगना रे मोर कतो गेला, कतो गेला शिव की दगु भेला। उगना रे मोर कतो गेला। जय मोर कहता, जय मोर कहता, जय मोर कहता। उगना संदेश जय मोर कहता, उगना संदेश ताही देवो। ताही देव हम कंगना वेश। उगना रे मोर कतो गेला, कतो गेला शिव की दगु भेला। उगना रे मोर कत हो गेला, कत गेला शिव की दगु भेला। उगना रे मोर कत हो गेला। भले विदापति उगना संदेश। भले विद्यापति विद्यापति बनहि विद्यापति, बनहि विद्यापति ओ गंगा संदेश, बनहि विद्यापति ओ गंगा संदेश, सब कष्ट हरू सब दुख हरू बाबा शंकर मगेश। उगना रे मोर कत गेला, उगना रे मोर कत गेला, कत गेला शिव कि दगुबना। उगना रे मोर कत गेला, कत गेला शिव कि दगुबना। उगना रे मोर कत गेला, उगना रे मोर कत गेला, उगना रे मोर कत गेला। अरे नहीं बाट जय राजा। नहीं बाट नदियर चुंदरी, नहीं बाट अड़हुल फुलवा। नहीं बाट नरियल चुंदरी, नहीं बाट अड़हुल फुलवा। अरे मोरी रामा, अरे मोरी रामा, आए मोरी रामा, माई के चरनिया भजनिया गाए गे। अरे मोरी रामा, आई के चरनिया भजनिया गाए गे राम। नहीं बाट नदियर चुंदरी, नहीं बाट नदियल चुंदरी, नहीं बाट अरहुल फुलवा। अरे मोरी रामा, आई के चरनिया भजनिया गाए गे राम। अरे मोरी रामा, आई के चरनिया भजनिया गाए गे राम। होत भील सहरा जइबे, माई के मंदिर बाजइबे। होत तभी न सहारा जइबे माई के मंदिरवा जइबे। होत भी न सहारा होत बिन सहारा बिन सहारा होत बिन सहारा जइबे माई के मंदिरवा जइबे। अरे मोरी रामा सेवादारी के सेवक बकहारी बेरा। अरे मोरी रामा सेवादारी के सेवक बकहारी बेरा। हो नाही बाट नरियर चुनरी नाही बाट नरियर चुनरी नाही बाट अरहुल फुलवा। अरे मोरी रामा माई के चरनिया भजनिया गाय बेरा। अरे मोरी रामा माई के चरनिया भजनिया गाय बेरा। माई के बहार अंगना पूरा होई हमरो सपना। माई के बहार अंगना पूरा होई हमरो सपना। माई के बहार माई के बहार अंगना पूरा होई हमरो सपना। माई के बहार अंगना पूरा होई हमरो सपना। अरे मोरी रामा अरे मोरी रामा अरे मोरी रामा सेवादारी के भगत बकहा बेरा। अरे मोरी रामा सेवादारी के भगत बकहा बेरा। नाही बाट नरियर चुनरी नाही बाट नरियर चुनरी नाही बाट अरहुल फुलवा। अरे मोरी रामा माई के चरनिया भजनिया गाय बेरा। अरे मोरी रामा माई के चरनिया भजनिया गाय बेरा। माई के चरनिया भजनिया गाय बेरा। माई के चरनिया भजनिया गाय बेरा। एक और शिव जी का भजन और तत्पश्चात भगवान भगवती की आरती। अरजी अरजी शिव किनका के दे छी, घर में किछु ना देखै छियो। अरजी अरजी शिव किनका के दे छी, घर में किछु ना देखै छियो। अरजी अरजी शिव किनका के दे छी। बान्हल बस भूख समर अछि, बान्हल बस बान्हल बस बांधल बस भूख सोमर अछि, बांधल बस भूख सोमर अछि। पत्थर पर चरबै छियो, डोरी धै चरबै छियो। अरजी अरजी शिव किनका के दे छी से, अरजी अरजी शिव किनका के दे छी। घर में किछु ना देखै छियो। अरजी अरजी शिव किनका के दे छी। कार्तिक गणपति कार्तिक गणपति, कार्तिक गणपति दोनों लड़े अछि। कार्तिक गणपति दोनों लड़े अछि, कोना के समझबै छियो, कोना के बुझबै छियो। अरजी अरजी शिव किनका के दे छी। अरजी अरजी सब किनका के दे छी, घर में किछु ना देखै छियो, घर में किछु ना देखै छियो, घर में किछु ना देखै छियो, अरजी अरजी सब किनका के दे छी, घर में किछु ना देखै छियो, घर में किछु ना देखै छियो, अरजी अरजी किनका के दे छी। बोले उमापति महादेव की जय, दुर्गा महारानी की, श्रीमद् देवी भागवत महापुराण की, आज के आनंद की जय जय श्री राधे। एक एक फरमाइश आई है, लेकिन इस गीत को मैं कल आपको सुनाऊंगा, इसके लिए क्षमा करेंगे। ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी, तुमको निस दिन दावत मैया जी को निस दिन सेवत हरि ब्रह्मा शिव हरि। ओम जय अम्बे गौरी। माघ सिदूर विराजत टीको मृग मद को, मैया टीको मृग मद को, उज्जल से दो नैना, उज्जल से दो नैना, चंद्र बदन को। ओम जय अम्बे गौरी। के हरि वाहन राजत खड़ग कपर धारी, सुर नर मुनि जन सेवत, सुर नर मुनि जन सेवत, के दुख हारी। ओम जय अम्बे गौरी। शोभन शोभ विदारे महिषासुर घाती, मैया महिषासुर घाती, धूम्र विलोचन नैना, धूम्र विलोचन नैना, इस दिन मद माती। ओम जय अम्बे गौरी। कानन कुंडल शोभित नासाग्रे मोती, मैया नासाग्रे मोती, कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र दिवाकर, राजत ज्योति। ओम जय अम्बे गौरी। कंचन थार विराजत अगर कपूर बाती, मैया अगर कपूर बाती, श्रीमाल के तुम राजत, श्रीमाल के तुम राजत, कोटि रतन ज्योति। ओम जय अम्बे गौरी। श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, हो मैया जो कोई जन गावे, कहत शिवानंद स्वामी भजत हरे हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय अम्बे गौरी। ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत मैया जी को नित दिन सेवत हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी, जय जय अम्बे गौरी, मैया जय अम्बे गौरी, मैया जय अम्बे गौरी। बोलिए जगत चंडी मैया महारानी की, दुर्गा महारानी की जय। जय श्री राधे। ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव। 2 मिनट नाम चला देना चाहिए, नाम, नाम। आरती के बाद नाम चला देना चाहिए। हे गोविंद। ओम। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे